जे उपमान गोष्ठी जे भऽ रहल अइ पछिला 2-3 वर्षसँ, तकर प्रयाससँ ई उपमान नामसँ मैथिली त्रैमासिक छपल अछि, तकर आइ पहिल अंकक लोकार्पण एहि अवसर अछि। ताहिमे अपने लोकनि उपस्थित छी, हम बहुत कृतकृत्य छी, आह्लादित छी। तदर्थ हम से समगर्भे स्वागत करै छी। कनि एकर साउंड एक रत्ती कम कऽ दियौ। आ हम से ई हमरो लेल एकटा दुर्लभे अवसर थिक जे पत्रिका मे काज करब के अवसर भेटल अछि। पुनः एक बेर तऽ चेतना समिति ई अवसर देने छल पुनः पत्रिका उपमान नामसँ, तऽ हम आग्रह करै छियनि हमर जे आजुक अतिथि लोकनि छथि से डॉक्टर बासुकीनाथ झा, श्री विवेकानंद झा चेतना समिति अध्यक्ष, विकास कुमार झा, सरबिंदु चौधरी, अमरनाथ बाबू, अशोक, करुणा चौधरी, प्रदीप बिहारी, अपने लोकनिसँ आग्रह अछि कने बढ़ा दी। जी सर, ठीक छै, ठीक छै। अपने लोकनिसँ आग्रह अछि कि अपने मंचस्थ होइए। श्री ई एकटा हमरा लए विशेष अवसर अहू कारणसँ अछि जे आइ हम जे नाटक करैत रही तऽ नाटकसँ लिखऽ दिस हमरा अनलनि अवसर छै, तऽ हमरा कहऽमे से संकोच नहि होयबाक चाही। लिखऽ दिस अनलनि श्री सर्वेन्द्र चौधरी, तऽ समय सालमे लिखऽ लगलहुँ आ ओहिमे जे लिखैत रहलियै तऽ पत्रकारितामे से हमरा घीच कऽ अनलनि आदरणीय श्री वासुकी बाबू। आइ तकर से 8-10 वर्ष भऽ गेल हेतै। 8-10 वर्षमे ई पहिल अवसर अछि जे ई दुनू हमर साहित्यिक पितृपुरुष से एखन मंचस्थ हेता एक संगे हमरा आयोजनमे। तहू कारणसँ हम बहुत आह्लादित छी। अपने लोकनि मंच पर अबियै, डॉक्टर बासुकीनाथ झा जी, श्री सरवीन चौधरी जी, निकी हिनका लोकनि मंच पर आबै। सर, ई कनि विवेका बाबू, एहिमे वक्ता जे घोषित छथि से किछु मंचस्थ वक्ता छथि, किछु से दर्शक के सेहो वक्ता छथि। विकास भैयासँ आग्रह छै अपने मंच पर सर से एखन जे ई 2-3 वर्षसँ जे उपमान अपन साहित्यिक गतिविधि सिद्ध केलक है, एकाएक 13, 14, 15 ईस्वी में से बहुत रास युवाके एतऽसँ पटनासँ आन ठाम जाय पड़लै नून रोटीके जोगाड़मे। आ युवा सब कनि एक रति पहिलका युवा जेना हमसब तऽ हमरो सबके एतऽसँ भागऽ पड़ल, अजीत चलि गेला, बहुत रास लोकसभ एतऽसँ गेला, तऽ साहित्यिक गतिविधि ठमकि गेलै। से सब गोटेके बुझल अइ, मात्र हम आवृत्ति कऽ दै छी। तखन बहुत रास से चिन्ताजनक बात सब देखलियै पटनोमे, तऽ ताहिमे अमरनाथ बाबू, अशोक सर, वियोगी भाई आबि गेला, स्वागत करै छनि, अपने सीधे मंचस्थ भऽ जइयै। तऽ हिनका लोकनिके एकटा चिन्ता बहुत दिन तक ओ एखन मोन पड़ै छथि स्वर्गीय श्याम दरिहरे, ओ बहुत सघन चिन्ता रखल से एहि सब पर बात करैत रहथि। प्रदीप बिहारी जी। तकर की परिणाम भेल जे उपमान गोष्ठी चलऽ लागल। उपमान गोष्ठी जहन चलऽ लागल तखन से एकटा पत्रिकाके जरूरत बुझा लगलै, से ओ इतिवृत्त ओ काज छनि सर अशोक सरके, ओ कहलनि से स्वागतमे अपन कहता। तऽ आइ से साकार रूपमे उपमान पत्रिका हमरा सब लग उपलब्ध अछि, तदर्थ हम स्वागत करै छी आ तैँ हम से अशोक सरके आग्रह करै छियनि कि अपने स्वागत वक्तव्य। तऽ से हमरा कहक ये सर, अपनेके कने हम अपन व्यासके हमरा सब व्यासके से फुटेज दैत से अपनेके अजुका से अध्यक्षता करबाक अछि विभिन्न कारणसँ। जी सर, ई अपनेके से सरप्राइज देलहुँ हेँ, किछु किछु बात छै सर। एकदम समर्थन करै छी। जी सर। आइ युगमान त्रैमासिक पत्रिका के लोकार्पण विद्यापीठ भवन में भऽ रहल है, जनता के बात अछि। एहि समारोह के अध्यक्ष उसके अमरनाथ मिश्र जी के हेबाक चाही और किछु संकोच करै छलखिन हेँ, सब दिन संकोच करैत रहलखिन, लेकिन एहि उपमान के पाछू और उपमान गोष्ठी हुए, उपमान गोष्ठी के माध्यम से ओहिमे रचनाकार सब अपन प्रकाशित रचना के पाठ करे, ओकर विमर्श हुए, ई योजना से और ओकर बाद में संगे संगे फेर उपमान पत्रिका, ई सबके पाछु हमर सबके प्रेरणा के स्रोत रहला, उत्साह देवला रहला, से अमरनाथ मिश्र जी छथि। और अमरनाथ मिश्र के हमरा सबके आब जेना बयास 70 के आसपास भऽ गेल हन और तेने हिसाब से सबके 50 से ऊपर 60 के लगभग है, तऽ हमरा सबके जोश आब मोटा मोटी ठंडा जाइ छै। धियापुता सब जो कहै छला जे नया फेर से पत्रिका निकालबाक चाही, होबाक चाही, कहै छै ठीक छै, अहाँ सब निकालू। लेकिन जे अमरनाथ बहुत हमरो से 10 वर्षक छै, तऽ ओ ठीक छै, जखन हमरा सबके अथी करऽ लगला जे तऽ आब हिनका जे छै से नहि हमरा सबके नहि कहल गेल। और शुरुआत जे भेलै से हम कहिए संजोगपति उपस्थित छथि, सब गोष्ठीमे रहै छथि, वीरेंद्र कुमार झा कवि कथाकार, तऽ पहिल गोष्ठी उसमे नामो नहि पड़ल, ओहिमे जाके भेलै जे ओकर नाम की राखल जाय। किछु एकटा गोष्ठी शुरू भेल ओ श्री भवनमे, व्यास जी के व्यास जी के जे छै से जगह पर, तऽ ओहिठाम ओ गोष्ठी पहिल भेलै। आओर ओहिमे भेलै कि जे आब एकर एकटा नाम सेहो राखल जाय, कारण ई सब पहिले रचना पाठ फेर उपमान एकर नाम राखल गेलै। आओर पहिल ओकर बाद जे पहिने रहै कि सबसँ पहिने आइ हमरा सबके मोन पड़ै लए ठीके मोन पड़ै छै श्याम हरे जी, हुनकर डेरा पर मकान पर से पहिल गोष्ठी श्याम हरे जी के ओहिठाम भेलै। और ओकर बाद ओ लगातार छला, ओकर बाद दोसर फेर गोष्ठी भेलै, तेसर गोष्ठी भेलै, लेकिन कोरोना के समय में आबि के फेर बाधित भऽ गेलै। श्याम जी सेहो हमरा सबके बीचमे नहि रहला। आओर आइ हमरा सबके बहुत स्मरण आबि रहल छै एहि अवसर पर। ओकर बाद एहने जे छलै घुमि घुमिके, एकर बाद आब फेर शुरू हुए कतऽ हुए कोनो एक स्थान पर, ओहिमे चेतना समिति के जे छै से रमणजी, डॉक्टर रमानंद झा रमण जी पुस्तकालय, हुनका कहलियनि, फेर अध्यक्ष जी से विवेकानंद झा जी, उमेश जी सबके से हमरा के सहयोग से, हमरा सबके ई सहयोग की पूरा सहयोग से झलके झलके चाह ताके सेहो व्यवस्था चेतने समिति करै, सच पूछू तऽ ओ जे छै से कार्यक्रम चलऽ लागल। आओर आनन्द ई छै जे ओहिमे अहाँके आम सब जे छै से रचना पाठ करिते छै आओर पूरा विवेकानंद झा जी आओर आरो लोक सब चेतना समिति के सेहो ओहिमे पूरा उपस्थित रहै छै आओर पूरा ओकरा आनंद लै छथि। आओर उमेश मिश्र जी तऽ अपन गीत के आब तक के हुनकर गीत संग्रह सेहो आबि गेलनि, गीत सेहो जे छै से ओहिमे प्रस्तुत कयलनि, ओकर चर्चा भेलै ई कार्यक्रम। ओहिमे फेर उपमान के पत्रिका के भेल तऽ हमरा सब बैसलहुँ उमानाथ जी ओहिठाम, कवि बिहारी रहै, हम रहै, जी रहै, उमानाथ जी से संग भेलै, एकटा पत्रिका निकालल जाय उपमाने के नाम। फेर पहिले हमसब कहलहुँ जी कमल मोहन चुन्नू जी अहाँ एकर सम्पादन के भाग लिअ, हमरा सब पाछू रहब, लेकिन करऽ पड़त अहीँके साथ। आओर दोसर जे छै से नित्य प्रियदर्शनी के जे छै से एकरा से जुड़ल सहयोगमे तऽ आइके डेटमे निक्की कमल मोहन चुन्नू सम्पादक, सहायक सम्पादक के रूपमे से उपमानके त्रैमासिकके शुरुआत भेलै। हम सबके एहि अवसर पर स्वागत करै छी। हमरा सबक मंच पर कहलियनि कि जे ओ दिन कहलहुँ जे जँ अमरनाथ मिश्र जी अगर हमरा सबके छथि, चर्चाके स्रोत छथि, गैसके हिसाबसँ सब कंट्रीब्यूशनके हिसाबसँ, दोसर बासुकी बाबू सेहो छथि, हुनकर बिना तऽ जे छै से पत्रिकाके लोकार्पण समारोह नहि सम्भव छै, हुनका जरूर करैके चाही। आओर शैलेन्द्र जी, हुनका देख कऽ आश्चर्य भेल जे हिसाबसँ जतेक दिनसँ ई अस्वस्थ छथि सेहो उत्साहसँ पत्रकारिताके लोक छथि, मैथिलीके लोक छथि, साहित्यके लोक छथि, ओहिठाम उपस्थित छथि। अरुणा चौधरी जी, पुष्कर ठाकुर जी और डॉक्टर तारानंद योगी, योगी जी के बहुत मोन छलनि योगी आइ एहिमे उपस्थित रहै अपन वक्ताके रूपमे। योगी जी के हमसब अहाँ सबक दिससँ एकटा विशेष कारणसँ से बधाई दै छियनि, हम मानके दिससँ सेहो। ओ कारण ई छै कि जे हिनका जनकवि नागार्जुन स्मृति सम्मान जे भारत के एकटा प्रतिष्ठित सम्मान छै से एहि बीचमे हिनका प्राप्त भेल। ई सूचना दी अपने सबके जे नागार्जुन धारा के परंपरा के जे हिंदी के प्रख्यात कवि सब छथि, चाहे ओ नरेश सक्सेना होय, विनोद कुमार शुक्ल होय, आलोक वर्मा होय, राजेश जोशी होय, हिनका सबके पूर्व में ई सम्मान प्राप्त हो। और मैथिली में ई पहिल सम्मान नागार्जुन धारा के रूप में मैथिली कवि के रूप में से पहिल सम्मान से तारानंद जोशी के भेटलनि। तऽ एहि अवसर पर हमसब हुनका बहुत बधाई दै छियनि, हुनकर स्वागत करै छियनि। बहुत दिन के बाद विकास कुमार झा जी, मैथिली में हमसब जे पत्रकार के गप करै छियै, विकास जी के बिना ओ अधूरा। ओना पत्रकारे के गप नहि छै, पत्रकार तऽ दुनिया जनै छै, लेकिन जे उपन्यासकार छथि या साहित्यकार छथि, अद्भुत उपन्यास हमरा लगैए जे जँ एकरा कहिए जे एकटा बेस्ट सेलर उपन्यास जे छनि हिनकर गोष्ठीगंज के जे छै से कते संस्करण भऽ चुकलनि, अभी बात भऽ गेलनि, आ दोसर एकटा दोसर सेहो जे छै से बन अथीवला जे छै से नाम ओकर बसरा बन के बला, आब तेसर सेहो एलनि। हम नहि पढ़लियै, लेकिन जे छै से, लेकिन हम दू दू पढ़ल। लेकिन बहुत बढ़िआँ नजदीकी तऽ मतलब ककरो लेल जे छै से ई एकटा हमरा सबके उपस्थित छै। आओर तमाम लोक एहिठाम जे उपस्थित छी, प्रेमलता जी अस्वस्थता के स्थिति में रहितो एली है, गंगेश जी छथि, सबटा किशोर छथि, अनिल जी छथि, तमाम लोक, मेनका मल्लिक जी छथि, जी बिहारी सब कामनी के देख रहल यऽ जे छै से सब गोटा एहिठाम सब जते गोटा छी सबके हम स्वागत करै छी एहि अवसर पर। और सबके सहयोग हमरा लगैए सब रूपमे मैथिली पत्रिकाके रचनात्मक सहयोग सेहो बहुत महत्वपूर्ण छै। लोक जनरली कहै छै जे पत्रिका नहि बिकाइए, ई नहि होइए, ओ नहि होइए, तऽ ओहिसँ बेसी हम कहब एकटा जे सम्पादनोके थोड़ बहुत जे पत्रिकाके जे थोड़ बहुत जे अनुभव रहल है जतेक बुझै छी ताहिमे रचना सेहो बहुत बहुत महत्वपूर्ण छै। और मैथिली के लेखक शुरुओ से जे छै से बड़ तगादा करबै छै, हुनका कहबनि हमहूँ सब करबै छी, लेकिन बहुत जे हुनका कहबनि कोनो चीज लिखै लए तऽ बड़ा आस्था पस्ता के जे छै से ओ टाइमली एकटा एकटा प्रोफेशनल दृष्टिकोण छै जे छै से नहि एलै। एलै भाइ साहेब आरम्भमे खिसिया खिसिया के कते सम्पादकी लिख गेल छै राजमोहन, तऽ से नहि। आब हमरा सबके जे छै से धीरे धीरे देखिन वर्तमानमे बहुत रास पत्रिका सब निकलि रहल है। पटना से तऽ आइ दोसर पत्रिका छी, पहिल पत्रिका चेतना समिति के बुझू जे आब तऽ रिकॉर्ड बना रहल है जे घर बाहर पत्रिका अछि, लंबा अवधि तक चले वाला पत्रिका में घर बाहर तऽ दोसर पत्रिका निकलल है। तऽ सब गोटा के एहिमे रचनात्मक सहयोग के अपेक्षा करै छी और ओकरा कीनै के सेहो अपेक्षा करै छी। एहि दुआरे जे ओकर बिना जे छै से बहुत दिन तक सस्टेन पत्रिका के नहि कयल जा सकै छै। उत्साह से ठीक छै जे पत्रिका के पाछू ई अथी करी, लेकिन ओ बिक्रिए पर आ ओहिमे कियाकि कंटेंट छै ताहि पर जे छै से जे वस्तु सब ओहिमे रहबाक चाही ताहि लेल टुन्नूके आओर निक्कीके पूरा स्वतंत्रता छनि और जे ओ सब जेहन जकरा निकालत जे हिसाबसँ करत, एहि सब सबके संग हम पुनः पुनः अहाँ सबके डॉक्टर प्रेमलता मिश्र प्रेम के आग्रह करै छथि जे अपने मंच पर लिखी हिनका माता रामदेव मंच पर आनल जाय। आब हम से लोकार्पण के लेल समवेत मंच आ अशोक सर के, निक्की के, विकास भाई के से अपने लोग के अभी मंच पर लोकार्पण। उमेश सर, सर एकरा जे छै एकर लोकार्पण 20 टका। अशोक सर हमर पहिल गाहक छै। हम तऽ अहाँ सुविधा देलियै पहिल ग्राहक बनैके। और ग्राहक ग्राहक बनाबियौ। जी जी, पत्रिका हम मुख्य डॉक्टर बासुकीनाथ साहब, हुनकासँ आग्रह करै छियनि जे अपन वक्तव्य राखथि। आदरणीय अध्यक्ष महोदय श्री अमरनाथ मिश्री जी, आदरणीय अध्यक्ष महोदय श्री अमरनाथ मिश्र जी, चेतना समिति के अध्यक्ष विवेकानंद भाई, डॉक्टर कलानंद जी, सलीम कुमार जी, डॉक्टर अरुणा चौधरी, प्रेमलता मिश्र प्रेम, कमल मोहन चौधरी, विकास कुमार झा जी, अशोक बाबू, उमेश मिश्र जी, ईश्वर ठाकुर जी, रामानंद झा रमन जी, प्रदीप बिहारी जी आओर सब गोटा नाम लेबा सबके, सब सब सबक नाम लै छी से मानि लिअ। आओर पत्रिकाके लोकार्पण अछि, ठीक छै, वाह वाह। 117 वर्ष या 18 वर्ष जे कहियौ मैथिली पत्रकारिताके भऽ गेलै, तऽ अहाँ 100 वर्ष पूरा केलहुँ, हम 125 वर्ष पूरा करैमे लागल छी। ई बड खुशीके गप। एखन धरि मैथिली जे किछु प्राप्त केलक हँ, एते धरि जे संवैधानिक मान्यता, ताहिमे 80% हम अपना दिस महिला संख्या कहै छी, एकरा गलती नहि काटल जाय, 70%, 90% भऽ सकै छै। केवल अक्षर पुरुष लेखा पढ़ी बुद्धिजीवी यह पूंजी एकर रहलै हैं जे सबठाम मान्यता दैमे लोकके मान्यताके काटैमे असहज नहि पड़ै छै। जकरा एते पूंजी छै पहिनेसँ जमा, तकरा हम कोना काटबै ई पूंजी? ताहि पूंजीमे एहि पत्रिकासँ श्रीवृद्धि होइए। ओहि भण्डारमे एकटा आओर आयल है, तेँ हमर ओ भण्डार, बौद्धिक भण्डार, साहित्यिक भण्डार, लेखन भण्डार, एहिमे वृद्धि केलक ई पत्रिका, तेँ एकर हम स्वागत। दोसर दृष्टिसँ सोचबै तऽ एखने गप भेलै जे पत्रिका जल्दीसँ जल्दी खतम भऽ जाइ छै। एखने अशोक बहुत चर्चा कयलनि जे घर बाहर आब केवल कालके हिसाबसँ यदि देखबै तऽ ओहि श्रेणीमे आबि रहल अछि जे सर्वाधिक ओ साप्ताहिक मिथिला मिहिर छोड़ि कऽ। ओ रिकॉर्ड तऽ कहिया टूटै छै, लेकिन भऽ सकै छै बहुत जल्दी ओहो रिकॉर्ड टूटि जाय। घर बाहर ओकरो सम्भावना बहुत छै। 60, 83, 84, हँ, त्रैमासिक, हँ हँ त्रैमासिकके हँ। सवाल से छै कि कोनो भी हालतसँ जे स्थितिमे हुए, कोनो पत्रिका, कोनो दू अक्षर 25 पाँच 25 पन्नाके पत्रिका हुए, ओ स्वागत योग्य होइ छै। आ ताहिमे ई उपमान गोष्ठी द्वारा पहिनेसँ चर्चित कार्यक्रमके आगू बढ़बैत ओकरा स्थायित्व प्रदान करैत आइ पत्रिकाके रूप देलनि हेँ। तऽ मोहन गोष्ठीके सेहो धन्यवाद दै छियनि आ हुनकर स्वागत करै छियनि जे अहाँके प्रयास आइ आओर बेसी मजबूत भेल है मैथिलीके, मिथिलाके लेल, मैथिल समाज। दोसर पक्ष एहि सब पत्रकार पत्रमे की छै, कोना छै, कोना रहतै, ताहिपर बहुत बेसी शास्त्रीय हेबाक काज नहि छै। एहि दुआरे जे जतऽसँ शुरू भेल एखन हमसभ ततहि छी। कनिए कखनो कहि सकै छियै जे नहि, दू बेर बढ़लहुँ। एहि दुआरे जे साहित्य सृजन ओहू समयके मैथिली साधन छलए, सएह उद्देश्य एखनो अछि जे साहित्यमे श्रीवृद्धि करी, लेकिन पत्र पत्र पत्रकारिता अथवा पत्रिका तकर के महत्व ओतबे उद्देश्य नहि होइ छै। तऽ ताहि लेल जे भूमिका चाही ताहिमे समाज सहयोग नहि दऽ रहल अछि, सेहो एहि अवसर पर कहिके हमरा इच्छा होइए। तऽ एकरा अन्यथा नहि मानल जाय जे हम निन्दा करै छी। ई बात छै जे समाजसँ जे अपेक्षा छै अक्षर जगतके, से सहयोग नहि भेट रहल छै। तऽ सेहो फेर दायित्व एहि अक्षर जगतके लिअ पड़तै जे समाज किए नहि हमरा सहयोग करैए, ई हमरे कमजोरी छी से स्वीकार करऽ पड़तै, आ ताहिमे पत्रिकाके भूमिका महत्वपूर्ण होइ छै। ई चैलेंज जकरा कहै छियै से आइ लिअ पड़तै मैथिली पत्रिकाके, पत्रकारके, आओर जे केओ मत्स्यजीवी छी तिनका लोकनिके। ई तीन टा सन्देश अछि। आ तेसर बात हमरा कहबाक बेसी इच्छा होइए जे पत्रिकाके रूपमे जखन हम देखऽ लगबै तऽ तीन टा छै, ओना बाँटि सकै छी जकरा जेना इच्छा हेतै। हम एकटा बाँटै छी प्रारम्भिक काल जे 15 20 25 वर्ष तक, 5 से 25 तक या 5 से 30 तक। दूटा बनारसवला शायद 30 31 नहि, 41 ईस्वी तक चललै बनारस मुरलीधर यादव, तऽ ओ 41 तक एक समय छै। ओकर बाद वाला पीरियड छै, ताहिमे बेसी पत्रिका आयल है आ बहुत तऽ एक अंक निकलल, केओ 5 अंक निकलल, केओ 10 अंक निकलल, ओहि स्थितिमे छै। लेकिन ओहो एक अंक, 2 अंक, 10 अंकके महत्व आइ अन्य पत्रिकासँ बेसी महत्वपूर्ण छै। ओकरा कखनो ओहि योगदानके कखनो न्यून नहि बुझैके छै, कखनो महत्वहीन। ओहि बल पर आइ हम कहै छी जे चेतना समिति सन संस्था ठाढ़ केलहुँ हेँ आ हम नियमित पत्रिका निकालि रहलहुँ हेँ जे कालावधिके दृष्टिसँ आब आगू बढ़ि रहल हेँ। ताहि सबके पाछू वएह आधारभूत छै पहिलका क्षणभंगुर पत्रिका सबके आ ओहिमे लिखल बात सबके। तऽ तहू दृष्टिसँ सजग हुअ पड़तै। आ वर्तमानमे अक्षर जगतके जे हम अहाँ कहै छियै जे हम बुझार छी, बुद्धिजीवी छी, कलम चलबै छी, सृजन करै छी, तिनका लेल सेहो चैलेंज लिअ पड़तै। आइ की अपेक्षा छै कि 1905 धरि वाला समय छै एखन, जाहिमे कहल सम्पादक कहलखिन जे ललो चप्पो फलाँ वाला जे कहल छै हम सम्पादकीयमे ओहन सहयोग नहि भेटल से नहि भेटल। तऽ हमसभ तऽ आइ तहू स्थितिमे नहि छी। बुझियै जे साप्ताहिक मिथिला मिहिर जहन निकललै, जकरा कि राज्याश्रय छलै, ओहो सबकिछु ओकरा प्रशंसामे कहल जा सकैए, ओहिसँ बेसी एखन अनका ककरो प्रशंसा नहि भऽ सकै छै, ततेक योगदान छै मिथिला मिहिर साप्ताहिकके साहित्य जगतमे, बौद्धिक जगतमे। आन तरहके वर्तनीय कलम बहुत चीज छै, लेकिन से नहि कहिके हम ई कहै छी जे ओहो जे साहित्य जगतमे केलक से सबटा बात आइ ओहिना ओहिना जरूरी छै। आ ओहो आत्मनिर्भर नहि भऽ सकल रहै जे अपने बल पर, जकरा सबकिछु ठीक रहै तैयो 4 आना पर दाम ऊपर ओकरा जतेक फर्क छलै ततेक नहि भऽ सकलै। चेतना समिति पत्रिका जे आइ कहै छियै जे हम अवधिके दृष्टिसँ हम सबसँ आगू आब बढ़ै पर आबि गेल छी, एक आध वर्ष भऽ जायब आगू शायद, हिसाब 21 वर्ष 5 वर्ष कहैके मतलब ई जे जे हम आगू बढ़ि रहल छी से पत्रिका घर बाहर खर्चके दृष्टिसँ आत्मनिर्भर नहि भेल। आइ धरि एको अंक अपना बल पर ओ नहि खरीद सकल अछि, जो संस्था ओकरा नहि मदद करी। तऽ कतहु ने कतहु व्यवस्थामे सेहो कमजोरी अछि। हँ, एहि भरे मोन पड़ि गेल जे एकटा पत्रिका एहि घोषणाक सङ्गे आयल जे हम व्यावसायिक बनब द्वैमासिक, आओर ओकरो आइ की हालत छै से सब बुझल अछि। ओहिमे ओहिसँ बेसी खराब बात नहि कहऽ चाहै छी, लेकिन सबके लगभग बुझले अछि। ओहो पत्रिका ओकरो सब प्रेम से ओहिना ओहिना रहि गेलै, ओहो पछुआले जा रहल अछि। सब कते पछुआ जे छै ओ से कहनाइ उद्देश्य नहि अछि। कहनाइके उद्देश्य ततबे अछि जे समाजके सहयोग से नहि भेट रहल अछि आ समाजके सहयोग लेब आवश्यक छै। आत्मनिर्भर बनेनाइ कोनो पत्रिकाके आवश्यक छै, से हमर सबके दायित्व अछि। तब मत्स्य जगतमे मत्स्य जगतमे इंटरेस्ट पाठक वर्ग तैयार केलक अछि, तऽ ई 125 वर्षमे हमसब पाठक वर्ग नहि तैयार कऽ सकलहुँ हँ। ताहिमे कतहु ने कतहु अहीँटाके दोष नहि अछि, हमरो दोष अछि, सेहो जा देखबाक चाही हमरा सबके लेखकके, रचनाकारके कि के एहन छै जे पाठक वर्ग हमरा लेल नहि तैयार होइए, जहन कि हमर साहित्य ई नहि 125 वर्षक नहि अछि, 700 वर्षक नहि अछि, ओहूसँ पहिनेसँ अछि, से विद्यमान अछि। एतेक प्राचीन आधारभूमि रहितो आइ तक हमसब सामान्य पाठक पर किए नहि तैयार कऽ सकलहुँ हँ, सेहो पत्रकारके, पत्रिकाके, अपना सोचऽ, रचनाकारके सेहो देखऽ पड़तै, कमी दूर करऽ पड़तै। आओर दूटा शब्द होइ छै, एकटा होइ छै जे सम्भाव्य आ दोसर होइ छै जे काम्य। तऽ एखन हमरा अक्षर जगतके ई सम्भाव्य की अछि, की हेबाक चाही, तहू पर यदि ध्यान दियै से योगके क्षेत्रमे आओर स्वीकारताके क्षेत्रमे इहो दुनू देनाइ, ध्यान देनाइ दुनू वर्गके आवश्यक अछि। तहिसँ ई उपमान पत्रिका नव समाधान किछु देत, अवश्य आशान्वित करैए। जे प्रकारक उपमान गोष्ठीसँ उपमान पत्रिकाके रूपमे आयल है, ताहिसँ एकर सफलता आओर कमसँ कम उद्देश्यके दृढ़ता स्पष्ट होइ छै। तैँ आशा अछि जे ई साहित्य जगतके आओर समस्त मैथिल समुदायके लेल उपयोगी हैत, हेबे करत, से विश्वास अछि। आ तही सङ्गे एकर हम शुभकामना व्यक्त करै छी। धन्यवाद। तऽ जखन हम से पटना एलहुँ तऽ शुरू केलहुँ नाटक दिससँ। हमरा नाटककार रूपमे विकास कुमार झा भेटल, जे मुकुट नाटकके हम फैन रही। ओहि समय जतेक क्रांतिकारी नाटक सब होइत रहै, आन्दोलन करैत रहै, महिमा करैत रहै, अरिपन करैत रहै, अरिपन के जे मनोज झा सब छथिन। ताहिके बादसँ जे त्वरा देखऽ लगलियै विकास भैयाके, तऽ से तहियासँ ठेमायल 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 आइ हमरा से लागल है जे हमरा आयोजनमे विकास भैया आबथि, से आग्रह करै छी अपनेके, अपने अबियै, अपन बात रखियै। आदरणीय अध्यक्ष महोदय, मंच पर आसीन विद्वजन और सभागार में आसीन समस्त विद्वजन और प्रियजन, माता, बहुत आनंदक विषय अछि जे उपमान के विमोचन भऽ रहल अछि और एक बेर चर्चा इहो उठल अछि जे चुन्नू जी अपन सम्पादकीय सेहो लिखलनि जे त्रैमासिक है ई पत्रिका। जहन हम मोन पड़ैए मायामे रही, हम काज करैत रही, लगभग 20 वर्ष तक मायामे हम रही, बिहारसँ ओकर प्रमुख। ओहि समयमे बादमे माया मासिक पत्रिकासँ पाक्षिक आओर इंडिया टुडेसँ हमरा सबके विशेष प्रतियोगिता रहै, कारण इंडिया टुडे सेहो हिंदी इंडिया टुडे पाक्षिक रहै, हमसब पाक्षिक रहै। बादमे इंडिया टुडे साप्ताहिक भऽ गेलै आ हमसब पाक्षिक रहै। तऽ हम अपन संपादक जी के बेर बेर कहिए कि हम लोगों को बहुत निराशा होती है, क्योंकि एक तो दैनिक पत्र समाचार को पहले से दे देता है, उसके बाद इंडिया टुडे हम लोगों से पहले ही आ जाता है और आखिर में जो है 15 दिन बाद हम लोग पहुंचते हैं, यानी दैनिक, उसके बाद साप्ताहिक इंडिया टुडे और 15 दिन बाद पाक्षिक पत्रिका माया। हमारे संपादक छला है स्वर्गीय बाबूलाल शर्मा, वंडरफुल एडिटर। उनका कहे कि इसकी चिंता मत कीजिए, दैनिक को लिखने दीजिए, पाक्षिक को लिखने दीजिए, लोगों को यह विश्वास है कि फाइनल रिपोर्ट माया देगी, लोग इंतजार उस रिपोर्ट का करेंगे कि असली रिपोर्ट आप ही देने वाले हैं। इसलिए न तो दैनिक की, न साप्ताहिक की, न पाक्षिक की कोई चिंता करने की जरूरत नहीं है, आप दे क्या रहे हैं। तो पत्रकारिता में जेना कि अपने सब सब विद्वजन छी, हम की कहब अपने सबके, लेकिन कहता हमरा सबके सुभाषित छै, कंटेंट is king, कंटेंटे किंग छै, बाकी किछु नहि। मैं मतलब चाहे वो मिनिस्ट्री न्यूज रही अंग्रेजी में, आदिकुल निखिल बाबू सन उद्भट पत्रकार के वो पत्रिका न्यूज प्रिंट पर निकले निखिल चक्रवर्ती के, और ओकर कंटेंटे पर ओकर इज्जत रहे। टाइम्स ऑफ इंडिया के एडिटर से बेसी सम्मान रहे निखिल चक्रवर्ती के। तऽ प्रोडक्शनो ओतेक मायने नहि रखै छै, छपाइयो ओहन मायने नहि रखै छै, जहन कि एखन बाजारवादी युगमे हमसब छी, लेकिन अंततः ओ जे कहै छै जे बहुत सोना के थार में अगर बहुत रद्दी किस्म के भोजन परसल जाय आ केरा के पात पर जब स्वादिष्ट भोजन परसल जाय तऽ ककर प्रशंसा करबै, ककरा दिस मुखातिब करबै। तऽ हमरा इएह कहब एहिमे उपमान के लेल जे देखियौ ओना तऽ आलोचना केनाइ बड आसान छै, तभी ई नहि अइ, ओ नहि अइ, ओ नहि अइ, ओ नहि अइ, जे छै एकर चर्चा होइत रहै छै, तऽ ओ बहुत आसान छै, करब कठिन छै। तऽ एकटा पत्रिका निकालब, हम पत्रिका स्वयं सेहो निकालने छी, 15 वर्ष तक एकटा अपन पत्रिका निकाललहुँ, तऽ की बेलना बेलन पड़ै छै से हमरो बुझल, लेकिन तैयो हम ई कहब जे एकटा योजनाबद्ध तरीकासँ अपने उपमानमे एखन मतलब ओ आपस कारण जे आदरणीय बासु बाबू कहलनि जे एहिमे हेबाको की चाही, काममे की सेहो जज कयल, तऽ समय बदलि गेलै। और जेना कथा है, लघु कथा है, कविता है, आलेख है, समीक्षा है, नव की उपमान हम किया पढ़ब। एहि पत्रिकामे जेना ट्रेडिशनल तरीकासँ किछु खिस्सा भेट जाय तऽ उनके तुलके कथा धरोहर छै। हिंदुस्तानो अखबार सब छपैए जे विश्व की श्रेष्ठ कहानियाँ, हम तऽ बड़ा चावसँ पढ़ै छी, या देश की श्रेष्ठ भाषा की कहानियाँ चावसँ, ओ सब बहुत बढ़िआँ छै। विभा रानीके कथा छै, शैलेन्द्र आनंद जीके कथा छै, कविता सब बहुत नीक, गजल है, लेकिन ओ एकटा जे लीक लीक चलल आबि रहल छै जे 4-5टा कथा रहै, किछु लघु कथा रहै, एक दूटा मैथिलीमे गजल रहै, 5-7टा नीक कविता रहै, पुस्तकक चर्चा सब समीक्षा रहै, किछु लेख रहै, बहुत पत्रिका तैयार है। लेकिन किछु डिफरेंट कर नहि अगर करबै, समय बदलि गेलैए। जेना चाँद के फांसी अंक के एखनो हमसब याद करै छी। आदरणीय सर कहलखिन जे जे पत्रिका 5 अंक निकललै, ई नहि छै जे ओकर योगदान कम रहै, एखनो ओकर ओहि 5 अंक के लोक याद करै छै। चाँद के फांसी अंक के आइयो हमसब याद करै छी कि नहि, जे ओ अंक निकललै। हम एकटा बहुत छोट हमरा चुनू जी कहलनि और जिनका जिनका सबके बारेमे कहलनि, तऽ हमरा सौभाग्य आयल जे सब देवादिदेव के दर्शन हैत एहि अवसर पर उपमान के कार्यक्रममे। तऽ हम कहलहुँ हमरा बाहर जयबाक असल में 7 बजे निकलल रहे, लेकिन हम कहलियै हम कोनो सूरतमे जे छै से आयब। तऽ हमर जेना इवेंट पूरा दूटा छोट सन पत्रिकाके पूरा देख गेलहुँ हँ, और हमरा तऽ हम ई कहै छी जे हमर पत्रकारितो या लेखनके शुरुआत मैथिलीसँ भेल। हमरा बहुत गोटा पूछै छथि जे हम मैक्रोसी ग्रंथ लिखलहुँ तऽ कोन भाषामे सोचैत रहियै, हम मैथिलीमे सोचैत रहियै। कोनो उपन्यास किताब लिखलियै तऽ हम मैथिलीमे पहिले सोचै छियै जे एकरा कोना लिखबै। हिंदी साहित्यके जतेक ध्वजा छथि, परमेश्वर नाथ रेणु, जनकवि नागार्जुन, योगी भाई के सम्मान बहुत पैघ भेटलनि तऽ जनकवि नागार्जुन, राजकमल चौधरी जी, आइ के ई सब ध्वज सबके लऽ कऽ जे हमसब लहरा रहल छी हिंदीमे, ओ के छथि? मैथिली भाषी छथि। रेणु जी मैथिली भाषी छलाह, बाबा के कोनो कहनाइए नहि, राजकमल जी के कोनो कहनाइ नहि। हमरा दूटा मे सुझाव नहि देबऽ के जे आप प्रेमचंद कहने रहथिन 1930 में हंस पत्रिका में, तो आने वाले समय के लेखकों के लिए लेखन ज्यादा चुनौतीपूर्ण होगा, क्योंकि अभी हम कल्पना को सच बताकर लिखते हैं। गौर करो ये बात, क्योंकि अभी के लेखक हम लोग जो हैं कल्पना को सच बताकर लिखते हैं। आने वाले समय के लेखकों को, यानी हमने सबके समय के जो लेखक है, उनको सत्य को कल्पना बता करके लेखन करना होगा। और ये अद्वितीय बात है। तय जेना मैक्लुसीगंज के चर्चा आदरणीय भाई साहब श्री अशोक जी कयलनि, क्या हमर अन्य उपन्यास, तऽ हम अपन पाठक सबके एकटा बात कहै छी कि इसमें से 95% कैरेक्टर्स अपने रियल नाम, वास्तविक नाम के संग हैं। आप उनके घर जा सकते हैं और आप दरवाजे पर दस्तक देकर उनसे मिल सकते हैं। मेरे उपन्यास में अगर अशोक जी नाम के कोई चरित्र हैं तो अशोक जी से उस पते पर जाके आपकी मुलाकात हो सकती है, नाम भी नहीं बदले हैं। हाँ, लेकिन क्योंकि उपन्यास विधा है इसलिए 5% हमने उसमें काल्पनिक पात्रों को डाला है। लेखक जो है वह भी संजक है। का ओहिमे छै जे जन आकाश में जहन 1 लाख तारा छै तो जे धरती पर के जे ई हाड़ मांस के लेखक सर्जक छै ओकरो मन होइ छै 10 टा तारा हमहूँ बना के ओहिमे लगा दिए, लोग चकित होइए असली कोन छै आ ई लेखक के बनायल कोन तारा छै। एहि चलते ई सब हम कहै छै चुनू जी एक दूटा बात सुझाव कहलखिन जे काम नहि कियो, जेना कविता कथा सब दियौ, लेकिन जेना एक किछु स्टडी सेहो चुनू जी एखन सहरसामे छै, महिषी के माटि बनगाँव महिषी जतऽ कि सर राजकमल जी भेला, लक्ष्मीनाथ गोसाई जी सन साधक सब भेला, ओहि माटिमे की बात छै, ओहि माटिमे कि महिषी अंक निकालू एकटा जाहिमे कि अधिक से अधिक पृष्ठ ओकरा दियौ जे महिषी के माटि में ओ की बात छै। सीता पर एकटा अंक निकालू, हम नहि कहै छी सौंसे पत्रिके भरि दियौ सीता से, से नहि, लेकिन यथासाध्य सीता पर एकटा स्पेशल अंक निकालू। और पुनौरा धाम छै सीतामढ़ी में, जतऽ कहल जाइ छै जे ओ प्राकट्य स्थल ये कि नहि। आदरणीय उमेश बाबू, विवेकानंद जी सब एतेक पैघ कार्यक्रम सीतामढ़ी में केलखिन, तऽ सीता पर अंक निकालल जाय उपमान में। और हमरा सबके पास में 3 महीना के जे समय रहे तो 2 महीना के परिश्रम से आ जरूर किछु ने किछु काज तो भइए जा सकै छै। सरसों पाही पर अंक निकालू, तो सरसों पाही के माटि में कोन एहन बात छलै जे कनकन में सरस्वती रहतै। रांटी पर निकालू, मंगरौनी पर निकालू, एहि सब तरहक जे एकटा समाजशास्त्रीय अध्ययन के रूप में तो लोग के हेतै जे हमरा किछु नव भेट रहल है, हमरा कथा अवश्य चाही। कथा के बिना तो दुनिया में लोग कहै छै जे लोग सब चीज बिसरि जायत, कथा नहि बिसरै छै। कोनो चीज के कथा के रूप में अगर कहियो पंचतंत्र जे विष्णु शर्मा कहलखिन कथा के रूप में, तो राजकुमार कहलकै जे अहाँ हमरा पढ़ा रहल छी, तखन पता नहि रहल खिस्सा करै छी, तो ओ खिस्सा नहि बिसरि सकै। तऽ खिस्सा तऽ चाहबे करी, कविता चाहबे करी, लेकिन समाजशास्त्रीय अध्ययनो चाही जे आइ महिषी के माटि के अध्ययन कयल जाय, ओतऽ के लोकक अध्ययन कयल जाय। जे माटि राजकमल चौधरी के उत्पन्न केलकै, जे माटि लक्ष्मीनाथ गोसाई सन साधक के उत्पन्न केलकै, चुनू जी सहायता में छथि, एकरा व्यवस्था कऽ सकै छथि। वियोगी के नाम लेल जाय जी वियोगियो जी के नाम ओहिए दुआर लेल जाय। योगी जी, योगी जी छथि, योगी जी के नाम किया नहीं लेल जाय, बिल्कुल लेल जाय। हाँ, ठीक कहू, ठीक कहू, धन्यवाद। एहि तरहक जेना सरसों पाही पर, जेना रांटी पर, जेना मगरौनी पर, जितवारपुर पर, दरभंगा नगर पर की बात छै। दरभंगा नगर, दरभंगा, दरभंगा पर एकटा विशेषांक किया नहि निकालल जाय, जेना कि एक से एक उद्घट। तखन एकटा आकर्षण हमरो सबके या पाठक के, आम पाठक के रूप में हम कहै छी जे हमरो लागल जे दरभंगा पर की एहन बात छै, की एहन बात छै जे दरभंगा पर एक अंक निकललै, दरभंगा अंक, सीता अंक, महिषी अंक। तऽ एहि लेल किछु ने किछु ओतऽ ओकर योजना बना कऽ ओतऽ के लोकल जे स्थानीय स्तर के लेखक छथि हुनका सबके आग्रह कयल जाय। 6 महीना पहिने कहि दियौ। आदरणीय अशोक जी कहलनि आ हमहूँ सब एकर शिकार छी, बड्ड तगादा करू अबै छै लेखक सब। की भेल, एखन मोन खराब भऽ गेल रहै, एना गेल रहै, बराती चलि गेल रहै 20 अगस्त। तैं एकरा योजनाबद्ध तरीकासँ एकटा एहन स्पेशल हर बेर इंतजार रहे, लोक के प्रतीक्षा रहे जे उपमान एहि बेर की हमरा स्पेशल देबऽ जा रहल। आओर बाकी ई पत्रिका अत्यंत उत्कृष्ट अछि, बहुत सुंदर है, एकर एकर प्रोडक्शन छपाई सब किछु बढ़िया है और एकर प्रचार प्रसार हमरा ख्याल से एकर कंटेंट बढ़िया है, हेबे करतै। बहुत बहुत शुभकामना, बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद विकास भैया के समय के इनका दबाव से। आब हम आग्रह करै छी ना अस्वस्थ रहितो से भेला आदरणीय श्री संदीप चौधरी जी, तो से आग्रह करै छै जे अपने अबियै, इसके लिए मान से। सभागार में उपस्थित बंधुगण, हमरा बुझू नहि छलै जे हमरा एतऽ आबऽ पड़त। 40 दिन के बाद आइ घरसँ निकललहुँ हँ आ सोनू जी मंच पर बजा देलनि। हम दुनिया के विषयमे एकटा बात कहि दी जे पत्र पत्रिका निकाली तऽ सबसँ पहिने ध्यान राखी जे विकास केना, एहि दुआरे जब विद्याके व्यवस्था नहि है, केहनो साहित्य निकालि ओकर कोनो मूल्य नहि छै। दुनू जी जाने से आयल रहथिन, हिनका समय आग्रह केलियनि जे अहाँ रिपोर्टिंग करू। किछु विषय कहलियनि जे मध्याह्न भोजन जे चलैए ताहिपर। हिनका लगलनि जे ई की विषय हेतै, लेकिन ई किछु टीचर सब अपन इंटरव्यू लेलनि, गाममे घरमे अपन रिपोर्ट देलनि, ओकरा हम पढ़लियै। लेकिन हमर माइंडमे अपन सेट रहए जे हमरा एहिके अध्ययन करबाक अछि। आइ हम देख रहल छियै हिनकर रिपोर्टके हम यथावत रखलियै, ओहिमे एकटा इंट्रो जोड़लियै। ओ इंट्रोमे रहै शिक्षक शिक्षा भीखक दीक्षा, और ई हेडिंग एतेक ठीक केलकै जे मणिकांत ठाकुर जी समय साल के रेफरेंस लैत बीबीसी में आधा घंटा एहि पर ओ अपन न्यूज पढ़लखिन। हमर कहक मतलब है जे केना हाईलाइट करी अपन विषय के, ताहि पर सबसँ पहिने ध्यान राखू। दोसर बात, पत्रिका हम एतबे देरमे देख लेलहुँ, ओहि पत्रिकामे छै जे हम युवाके आकर्षित कऽ सकै छियै, लेकिन हमसब साहित्यके द्वारा आकर्षित ओहिना करै छियै युवाके जेना जुलूस लेल युवाके करै छै, कविता लिखवा, कथा कविता लिखवा, से नहि करियौ। युवा वर्गमे एकटा विद्यार्थी वर्ग सेहो छै बहुत पैघ, और ओकरे माध्यमसँ अहाँके मैथिलीके बढ़ेबाक है। ई बातके ध्यानमे रखियौ जे पढ़ऽवला विद्यार्थी लेल मैथिली पत्रिकामे जरूर किछु ने किछु रहै। आइ अहाँ शेखर जी पर के नाटक पर छपलियै, ओहिमे एक लाइन फ्लैग लगा दियौ जे बिहार लोक सेवा आयोग एवं संघ लोक सेवा आयोग लेल, जे देखिए अहाँके 400 पत्रिका बिकाइए कि नहि बिकाइए। लेकिन एहिमे अहाँ सबके हीनता बोध होइए, हम खुलिके कहै छी, साहित्यकार सबके हीनता बोध होइ छनि जे हम पाठ्यक्रम वाला बात नहि लिखै छी, हम इंटेलेक्चुअल्स लेल लिखै छी, साहित्यकार लेल लिखै छी। साहित्य अहाँके पढ़त के, जखन अहाँ ओहि विद्यार्थीके दिमागमे ओ साहित्यके अटेबै नहि, शेखर जी के छलाह है, मणिपद्म जी के छलाह है, या अन्य साहित्यकार सब छलाह है। हमर रिक्वेस्ट है जे कोनो पत्रिका निकले तऽ ओहिमे विद्यार्थी वर्ग लए दूटा आलेख इंगित कऽ के रहए जे ओहि पत्रिकामे मांगल गेल पत्रिका जे मांगल गेल आलेख रहैए तहीमे से अहाँ चुनि सकै छी जे ई विद्यार्थी लेल उपयोगी छै, आ ओहिमे अहाँ इंगित करियौ जे ई विद्यार्थी लेल छै। आइ हमरा लगमे सबसँ पैघ चुनौती ई अइ जे नेट लए की पढ़ी, बीपीएससी लए की पढ़ी, यूपीएससी लए की पढ़ी, एमए लए की पढ़ी, कोन किताब, सजेशन देनिहार नहि छथिन। अहाँ हर अंकमे किया नहि दै छियै, एकटा कॉलम बॉक्समे दियौ जे नेटके तैयारी लए ई हिसाबसँ पढ़ू। इहो दायित्व समाजेके छै, मैथिली पत्रिकेके छै जे मैथिलीके विद्यार्थीके बताबै जे केना की करबाक छै। आ जँ ई सब अहाँ करै छियै तऽ अहाँके संग युवा ओ युवा जुड़त जे मैथिली पढ़ऽवला रहतै, जुलूसवला नहि रहतै। ताहि दुआरे हम पहिने कहलहुँ जब पत्रिकाके लोकसँ जोड़त दियै तऽ युवाके जोड़ू आ युवाके जोड़ऽ लए ओकरा मार्गदर्शन दियौ। प्रभास कुमार चौधरी सब एहिना नहि जुड़ल रहथिन, बहुत किछु हुनका सब पर मेहनत कयल गेल रहनि आ ओ हमरा कहने छथि जे हमर नाश्ताके पाइ मिथिला मे दै छलए। हम हॉस्टलमे रहै छलहुँ हँ, ततेक पाइ हमरा भेट जाइ छलए जे ओहिसँ हमरा सिंघाड़ा भेट जाइ छलए एक दिन जरूर मासमे। तऽ सोचियौ जे कतेक दूर दूरसँ सोचि कऽ लोक पत्रिकाके आगू बढ़बै छै। मिथिला मिहिरमे सब चीज रहै छलैए। हमहूँ कोशिश केलहुँ अपन पत्रिकामे सबटा। समय साल हमर 400 मुखर्जी नगरमे खाली बिकाइ छलै, एहि दुआरे जे ओतऽ B P S C, U P S C करऽवला लड़का रहै छलै और खाली फ्लैग देख ले U P S C, B P S C के लिए कहे जे 15 रुपये में मिल जाता है 2 ठो नोट्स तो क्या है, इससे बढ़िया क्या चाहिए। ई बात ध्यान में रखियौ जे 15 रुपया 30 रुपया में विद्यार्थी के ओकरा बहुत सामग्री भेटै छै। एकटा नोट्स लेबऽ लए ओकरा 10,000 रुपया देबऽ पड़ै छै, तऽ से जे ओकरा भेटै छै 30 टाकामे, तकर ध्यान रखियौ। अहू पत्रिकामे अहाँके ओहन सामग्री अइ, हमर आग्रह यए जे जरूर करियौ जे विद्यार्थीसँ जुड़य। बहुत बहुत धन्यवाद। हम सब सुझाव से गौरसँ सुनै छी, ओना घरेसँ सुनब चाही, तऽ से हम आब आग्रह करै छियनि अध्यक्ष चेतना समिति विवेकानंद झाके, नीचा किछु काजो छनि सके अपने अबियै हम बात रखिए। एहि कार्यक्रमक अध्यक्ष श्री अमरनाथ जी, श्रद्धेय डॉक्टर बासुकीनाथ झा जी, मित्र धर्मेंद्र जी, तारानंद योगी जी, अरुणा चौधरी जी, सामने बैसल मिस्टर ठाकुर जी, देव बिहारी जी, रमानंद झा रमन जी, रामसेवक राय जी, अशोक जी, मिश्रा जी, अनिल जी और अन्य विद्वान लोकनि। ई आइ जेनाकि बासुकी बाबू कहलनि जे ई मैथिलीके लेल एगो उपलब्धिक बात है जे एकर एगो जे छै अपन ताहिमे मान एकटा बढ़लै, एकर जे भंडार छै ताहिमे मान बढ़लै। एहि दुआरे जे हमर अपन मान्यता अइ जे अखन तक मैथिलीके जे किछु प्राप्त भेलैए ताहिमे साहित्यिक बात आ साहित्यकार लोकनिक योगदान छै। हमसब जहन कोनो भाषा और ककरो संग बात करै छियै, अखने बिहारेमे भोजपुरी, मगही कोनो भाषा जे बात करै छियै तऽ जब बाजैवलाके संख्या होइ तऽ हमसब सबसँ कम छी। एकेटा मामलामे हम कोनो भाषासँ एहिठाम बेसी अपनाके बुझै छियै और ओ हमर साहित्य और पत्रिका तऽ सेहो एगो समाजक अंग छियै, ओहिमे जे बढ़ि रहल छै ई केलनि हेँ, ई बहुत पैघ प्रयास छनि। हम एकर दीर्घजीवी होबाक कामना करबनि। अशोक जी ठीके कहलखिन हेँ, एक बातसँ हम हुनकर एकदम 100% सहमत छियनि जे बहुत बेसी खाली पूसे सेल पर के भरोसे रहबै तऽ से नहि हैत। लोकके ओकरा लागि जे छै जे सामग्री एहिमे दियौ जे लोग ओकरा पसंद करे, लोग ओकरा कीने। और हमर जे व्यक्तिगत अनुभव अइ चुन्नू जी सँ, ताहिमे हमरा ई बात बुझाइए जे चुन्नू जी एहि बातके पूरा करता। हिनकामे ओ क्षमता छनि, हमसब देखलियनि हेँ, ओहिठाम देखलियनि हेँ हिनका एक पत्रिकाक सहायक सम्पादकक रूपमे सेहो देखलियनि हेँ। ताहिसँ हमरा ई आशा अइ जे ई लोकक जे भूख छै ताहि भूखके मिटा पेथिन आओर ई पत्रिका मने लोकके बहुत रुचिकर हेतै तकर हम कामना करै छी। आओर चुन्नू जीके ई पॉइंट प्रयास करैत पत्रिका कोनो या जे कोनो होइ, एकटा बात सही छै जे ओकरा जहन जाबे ओ अपना आपमे आत्मनिर्भर नहि हेतै ताबे दीर्घजीवी नहि हेतै। चेतना समितिक पत्रिकाके दीर्घजीवी हेबाक अनेको कारण छै। चेतना समितिक छै तैं ओ दीर्घजीवी भऽ रहल छै, लेकिन पत्रिकाके लेल आत्मनिर्भर भेनाइ जरूरी छै आओर आत्मनिर्भर बिना विज्ञापनके नहि भऽ सकै छै आओर विज्ञापन बिना सर्कुलेशनके नहि भऽ सकै छै। ताहि दुआरे पत्रिकाके रुचिकर बनेनाइ तऽ सेहो अनिवार्य छै जे ओ हेतै तहन ओकरा विज्ञापनक क्षेत्रमे सेहो किछु प्रयास कयल जाय। हमरा लोकनि लागल छी जे सरकारी विज्ञापन मैथिलीके सेहो भेटै, ओहिमे प्रयत्नशील छी। सरकारमे एखन प्रावधान छै जे हिंदी, अंग्रेजी आओर बंगला यह तीनटा भाषाके सरकारी विज्ञापन भेटतै। उर्दू उर्दू ई चारिटा भाषाके भेटतै, ओहिमे मैथिलियोक समावेश हुए तकरा लेल हमसभ प्रयत्नशील छी विभिन्न स्तर पर, सरकारक स्तर पर आओर ओहि स्तर पर। ओ यदि भऽ जाइ छै तऽ हमरा मात्र उपमाने नहि, बहुत मैथिली पत्रिकाके एगो सम्बल भेट जेतै आओर ओहिसँ ओ चलतै। तत्काल हम शुभकामना दै छियै जे इहो पत्रिका दीर्घजीवी हुए आओर रुचिकर हुए। चुन्नू जी के संपादकत्व में यही सब दर्शक बहुत बहुत धन्यवाद। हमरा एकटा पूर्व हम आब आग्रह करै छियनि डॉक्टर अरुणा चौधरी के। अरुणा चौधरी जी, विभागाध्यक्ष, पटना विश्वविद्यालय मैथिली विभाग, अपने अबियै, उपमान के लेल अपन विचार रखिए। नहीं नहीं आप हाँ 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 नहीं नहीं, अरे एक आदमी से अरे फोटो ठीक है, कार्यक्रम के अध्यक्ष महोदय, चेतना समिति के अध्यक्ष महोदय प्रदीप बिहारी जी, ऊपर डेस्क पर बैसल सब सम्मानित व्यक्ति सब, प्रसाद में बैसल लोक सबके सबके हमर सादर नमस्कार। ई मैगजीन जेनाकि उपमान नाम छै पत्रिका के, एहिसँ दोसर के उपमा देल उपमा कयल जेतै, हमरा ई बहुत विश्वास है। बहुत सुन्दर नाम राखल गेल उपमान, तऽ अवश्य ई भाव चूँकि प्रथम अंक छै, प्रथम अंक से बहुत बेसी उम्मीद नहि करक चाही। जेनाकि आबैके वक्ता सब कहलखिन हँ, सही बात कहलखिन हँ। तऽ जेना समय साल भेलै, घर बाहर भेलै, ओहूसँ पहिने अहाँके वैदेही भेलै, मिथिला मिहिर भेलै। तऽ मिथिला मिहिरके इतिहास तऽ बहुत पैघ छै। ओकर जे ग्राहक, जे ओकर पाठक समुदाय छलै, अवश्य हमरा लगैए जे अहू पत्रिकाके ओ विशाल समुदाय भेटतै, अवश्य भेटतै। तऽ कोशिश जेना कहलखिन हँ, प्रयास कयल जेतै। आ चुन्नू जी बहुत ही हिम्मतवान कर्मठ लोक छथि, ओ करता, अवश्य करता। जते विशेषांक सबके बारेमे कहलखिन हँ आम वक्ता लोकनि, ओ अवश्य एहि क्षेत्रमे प्रयास करता, से हमरा विश्वास है। मिथिला मिहिर के राजाश्रय प्राप्त छलै, इंडियन मिशन आजावत के ओ भाग छलै, बहुत दिन तक चललै। लेकिन जखन ओ बंद भेलै तखन जे ओकर संस्थापक सब छलखिन ओ विचार केलखिन जे एकटा दैनिक अखबार निकलै। तऽ दैनिक अखबार निकललै। दैनिक अखबारमे हमर पिताजी स्वर्गीय गजेन्द्र नारायण चौधरी जे तखन इंडिया मिशन के डिप्टी चीफ एडिटर रहथिन, हुनका सम्पादक बनायल गेलनि। ओहो दैनिक जागरण जखन कंपनी बंद भेलै तऽ ओ बंद भऽ गेलै। जेनाकि आगूके वक्ता सब कहलखिन हेँ कि अपनामे क्षमता नहि रहै कोनो अथीके अपना बल पर चलैके, तऽ ओ बंद भऽ गेलै। बंद भऽ गेलै। जहन मिथिलामे ई संस्था बंद भऽ गेलै तखन हमरा जहन चुन्नू जीके ई उपमान देखलियै तऽ हमरा लागल कि बहुत हिम्मतके काज केलनि हेँ चुन्नू जी। जखन कि क्रिकेटके शब्द तैयो आया राम गया राम वाली स्थिति छै सब पत्रिकाके, ताहिमे चुन्नू जी एते हिम्मत केलनि हेँ। हमरा हिन्दीके एकटा पद याद अबैत रहए, हिम्मत वाले से बढ़कर आगे दुख नहीं है कोई। जे हिम्मत रहने जे दृढ़ प्रतिज्ञा, ओ यदि प्रतिज्ञा कऽ लिअ तऽ बहुत किछु कऽ के देखा सकैए। तऽ हमरा उपमानसँ सेहो बहुत उम्मीद अइ आओर हम बहुत शुभकामना कऽ रहल छियै जे ई दिन जीवित हुए, बहुत दुख पथगामी पर चलत, बहुत एकर भविष्य बढ़िआँ हो। धन्यवाद। हमरा से आदरणीय डॉक्टर रमानंद झा रमण से सेहो प्रतिक्रिया लेबाक, उद्गार लेबाक अछि, किशोर के सबसँ सेहो उद्गार लेबाक अछि, मुदा हम पहिले अन्यो लोकनिसँ से आग्रह अछि, मुदा हम एखन डॉक्टर तारानंद वियोगी के आग्रह करै छियनि जे अपने अपन बात। सम्माननीय अध्यक्ष महोदय, मंचासीन विद्वजन, विद्वत समुदाय के लोग, एकटा विलक्षण घटना के एखन से हम हमसब साक्षी भेलहुँ हेँ। उपमान के लोकार्पण के रूप में उपमान एकटा साहित्यिक पत्रिका के रूप में एहन समय में से प्रकाशन के अपन आरंभ केलक है, जखन से मैथिली में पत्रिका के कमी तऽ नहि छै, मुदा साहित्यिक पत्रिका, साहित्यिक पत्रकारिता जकरा कहल जाय, ओहिमे गनल चुनल पत्रिका छै, जकर कि एकटा मने ओकरामे तेज सेहो होय आ नियमितता सेहो होय। तऽ एहन एकटा अभावके समयमे से साहित्यमे से उपमानके प्रवेश भेल है, ई आओर बेसी स्वागत योग्य से बात हमरा बुझा पड़ैए। जेनाकि एखन सबगोटे बुझलहुँ जे ई उपमान गोष्ठीके पत्रिका छै। अनौपचारिक एकटा गोष्ठी साहित्यकार लोकनिके मैथिली के से मैथिली से जुड़ल, मैथिली के चिंता राखनिहार, मैथिली के भविष्य के लेल सोचनिहार जे साहित्यकार संवर्ग, तऽ हुनका सबके एकटा अनौपचारिक गोष्ठी छियै ने, गोष्ठी के दिस से ई पत्रिका से बाहर कयल गेल। एहि प्रकार के प्रयोग हमसब जे इतिहास में देखी तऽ मैथिली में से पहिनो भेलै, अनेक भेलै, होइत एलै, ओहिमे एकटा निरंतरता रहलै। हमसब से जानै छी जे प्रभास कुमार चौधरी के जे शिखा छलनि हँ से नवलेखन गोष्ठी के पत्रिका छलै, ओतऽसँ ओकर शुरुआत भेलै। सहरसा से एक जमाना में जे चांगुर पढ़ायल रहे, अनवरत पढ़ायल रहे, वो सब गोष्ठी के पत्रिका रहे। शिखा नाम के जे पत्रिका एलै, जकर हमरा बुझाइए कि दुइये चारिटा अंक से बहरेलै दरभंगा से, मुदा ओहो शिखा गोष्ठी के पत्रिका। अखनो हमसब देखै छी जे प्रेमलता मिश्र जी एखन छली है, एखन नहि छै, ओ सान्ध्य गोष्ठी के पत्रिका छै और किछुए अंक ओकर बहरेलै एकटा मतलब बहुत बहुत समय पर ओकर अंक सब आबै छै, लेकिन अहाँ मोन पाड़बै जे ओकर हरेक अंक एहि तरहक संग्रहणीय होइ छै जे अहाँके से एकदम बेगरता पड़त तऽ ओहि पर नजर जायत, अहाँ ताकबै ओकरा। तऽ किछुए अंक पढ़लियै, मुदा ओ जे छै से बहुत संग्रहणीय अंक भेलै। ओहि श्रृंखलामे जँ एकरा ओहि इतिहासके संगे एकरा जोड़िके देखी तऽ एकरा संगे एकटा उज्ज्वल इतिहास सेहो उपमानके संगे छै, और ओहि इतिहासके से लाभ से उपमानके लेबाक चाही, आ से उपमान जरूर लिए, से ई हम से कामना करै छी। अखन एहि प्रकारके विचार आयल जे पत्रिकाके से ओकर नियमितता हमरा बुझैया जे से हमर पत्रिका बहुत समय तक बहुत अंक तक बहराइत रहे, से एहिसँ बेसी चिंता संपादक के ई करबाक चाही जे जाइएटा अंक हमर बहरायल से एतेक महत्वपूर्ण बहराबे जे काल्हि ओकर मने विकल्प ओकर नहि कोनो दोसर भए सके, ओहि अंक के लेल ओकरे ताके पड़तै। ठीक बा। तऽ ई कतहु बेसी, और एकरा लेल से एकटा बहुत से सुंदर प्रयोग से एहि संगे घटित भेलै। हमरा लागैए कि जे ई इतिहासमे से मैथिली साहित्यके या मैथिली पत्रकारिताके इतिहासमे से कोनो गनल चुनल घटनामे से ई घटना हेतै जे सेकेंड लाइनके से मतलब प्रथम स्थान देल गेलै, जे से एहि गोष्ठीमे, उपमान गोष्ठीमे से जे लोक सब तैयार भेलैए से तकरा हाथमे जे छै से बात एकटा बहुत से एकटा विलक्षण बात लागैए। और चुन्नू जी के हमसब युवा लेखक कहैत रहलियनि, आब तऽ वरिष्ठ लेखक छथि, आब तऽ हुनकर बालक युवा लेखक छथिन, आब वरिष्ठ लेखक छथि, और हुनका जिम्मा जे छै, और लिखी प्रियदर्शिनी जे युवा लेखिका छथि और अखिगर लोक सबमे से जे छै हमसब हुनका चिन्ह रहलियनि हँ, बहुत से बहुत परिश्रम पूर्वक और बहुत कायदा के संग ओ से कोनो विधा में से लेखन करै छथि। तऽ ई दुनू गोटे ई जिम्मा लेलनि हँ, ई से से बड़ बड़ हमरा से नीक ई बात लागल है। एकरा लेल हम अलग से बधाई दै छी जे ई सेकेंड लाइन वाला जे बात हम कहलहुँ, ई तऽ मैथिली पत्रकारिता के इतिहास में गलत चुनल कोनो अध्याय में से ई बात से हेतै। आब से सेकेंड लाइन के सेहो ई बात एहिना सोचबाक चाही जे हुनका थर्ड लाइन के से ओ तैयार कए के से ओ ई करैत। और हरेक अंक पर हमरा लगैया जे साल में हुनका 4टा अंक बहरेबाक बाहर करबाक छै, और बहुत से अपर्याप्त समय छै, और ओ 4 अंक के योजना एक संग बना सकै छी। एक बार बहुत उपयोगी विचार सब आयल, कई गोटे कहलनि अहाँ एहि तरह देख सकै छी जे से की कोन अंक हम बाहर करी जे से ओ एते संग्रहणीय हैत, एहि तरह ओकरा याद कयल जेतै इतिहासमे और एहि तरह उपयोगी हेतै, मददगार हेतै। हमसब साहित्यके काज तऽ करै छी से अध्येताके मददके लेल, जे काल्हि ओहि चीजके बुझै लए चाहै छथि तऽ हुनका जे छनि से मदद भए सकनि, तऽ ताहि लेल समस्त प्रकारके जे छै से प्रकाशनके ओरियान होइ छै। तऽ ई से जँ हमसब लगातार संपादक लोकनि एहि पर चिंतना करैत, और गोष्ठी तऽ लगातार होइते रहत, एहि गोष्ठी में से अपन चिंतना चलैत रहतै, एहिमे से ओ संभाव्यता और काम्यता वाला जे गप बासुदेव कहलखिन, बड़ा उपयोगी बात कहलखिन। तब देखियौ जे ओकर से अहाँके लक्ष्य, अहाँके मने लक्ष्य वाक्य की, तऽ से तऽ अहाँके नामे मे से ओ नुकायल। ई उपमान नाम पता नहीं हमरा ई मने जे जे केओ एकर नामकरण पहिल बेर जिनका दिमाग में आयल हेतनि हुनकर बहुत हम बहुत हृदय से प्रशंसा करै छियै जे उपमान। देखियौ उपमान तऽ से बहुत ट्रेडिशनल शब्द छै, कते ट्रेडिशनल से मतलब एतेक अर्थगर्भ और एते निहितार्थ से भरल पुरल होइ छै। जेना अपने के आश्चर्य लागल जे आधुनिक शब्द के जे प्रयोग हम सब करै छियै, आधुनिक आब तऽ मतलब ई अखिल भारतीय शब्द छियै, लेकिन ई आधुनिक शब्द के जन्म 10म 11म शताब्दी में मिथिला में भेल। हमर जे से दार्शनिक छलाह उदयनाचार्य, से पहिल बेर से ई शब्द के प्रयोग केने रहै जे ते प्राचीना वयम आधुनिका। ठीक वही अर्थमे जे अर्थमे आइ जे छै से 1000-1200 वर्ष के बाद हमसब जे छै आधुनिक शब्द के प्रयोग करै छी। कोनो कोनो शब्द से बहुत निहितार्थ भरल होइ छै। आब जेना उपमान के देखियौ, उपमान कते प्राचीन शब्द छै, लेकिन उपमान के मतलब की? ओहिमे दू दूटा चीज होइ छै उपमामे, एकटा उपमेय होइ छै आ एकटा उपमान होइ छै। उपमेय जे भेलै से भेलै सब्जेक्ट और उपमान भेलै ऑब्जेक्ट। ऑब्जेक्ट के अहाँ देखू, अहाँ ऑब्जेक्टिव हो, अहाँ ऑब्जेक्टिव हो, इएह जे छै से आइके साहित्यके हमरा लागैए कि सबसँ पैघ धर्म छै। एहिसँ पैघ धर्म दोसर नहि छी, अहाँ ऑब्जेक्टिव हो। और से रमानाथ बाबूके जे हमसब अध्ययन करै छियनि आ ओ जे कतेक ठाम लिखलखिन जे प्राचीन साहित्यमे और आधुनिक साहित्यमे की अन्तर, तहन देखबै जे जे आधुनिक साहित्यमे जे बात सब लिखल जा रहल यऽ से प्राचीनो साहित्यमे बहुत गोटे से लिखलखिन। हमरा मोन पड़ैए जे जखन हम पीएचडी केलहुँ तकर बाद हमर गुरुके इच्छा रहनि डॉक्टर काशीनाथ मिश्रके जे अहाँ डीलिट सेहो करू, आ डीलिट के लेल हमरा विषय चुनिके देने छलाह, हम तैयारियो केलहुँ। ओ विषय हमरा देने छलाह संस्कृत साहित्यमे आम आदमी। आब सोचल जाउ, संस्कृत साहित्यमे आम आदमी की नहि छै थोड़े, संस्कृत साहित्य खाली सम्भ्रांत लोकके नहि छी, आम आदमी भरल छै। और ताहि पर जे छै से मतलब हम कड़कड़ा के भिड़ल रही एक जमानामे और खूब पढ़लहुँ रहए। तऽ मतलब लेकिन फर्क की छै? आइ जाहि समस्याके हमसब चित्रण करै छी, आधुनिक साहित्यमे चित्रण आबै छै और प्राचीन साहित्यमे चित्रण आबै छै। प्राचीन साहित्यवलाके जे छै से अपन कोनो एंगेजमेंट, अपन कोनो इन्वॉल्वमेंट ओहिमे नहि होइ छलै। ओ जाहि वस्तुके वर्णन केलनि ओहि वस्तुए तक जे छै से हुनकर सरोकार निर्भर रहै छलनि, बाकी अपना इन्वॉल्व ओहिमे नहि होइ छलै। ओ हुनकर जे छै से जेना ऐसे यात्री जी कहलखिन कि ये मने प्रतिबद्ध हूँ, आबद्ध हूँ, संबद्ध हूँ, आ ओ ने प्रतिबद्ध होइत ने आबद्ध होइत ने संबद्ध होइत, अपना के अलग और ओ विषय वस्तु के अलग। यह तऽ फर्क से छै से मने मुख्य रमानाथ बाबू के बात कहै छी कि यह मुख्य फर्क छै प्राचीन साहित्य में और आधुनिक साहित्य, विषय वस्तु के कोनो फर्क नहि छै। तऽ ऑब्जेक्टिव भेनाइ एकटा एहन से गुण छियै जे आधुनिक से बोध के से वस्तु छै। हमसब से जो साहित्य के से धर्म के ली तऽ मने साहित्य के जे मूल मर्यादा छियै, देखियौ मनुष्य से ई जे अपन हजारों वर्ष के इतिहास यात्रा में कतऽ से चलि गेलै, मनुष्य कतऽ पहुँचलै, बहुत चीज के खोज केलकै मनुष्य, बहुत चीज के आविष्कार केलकै और बेहतरी के लेल ई सोचि कऽ जे मतलब ई कदाचित हमरा जे छै से एहिसँ नीक हैत, मुदा सबटा उल्टा पड़लै, सबटा उल्टा पड़लै। अहाँके जे मतलब उदाहरणे हम बताबी तऽ दुइएटा यदि उदाहरण लिअ कि मनुष्यके एकटा खोज छियै धर्म आ एकटा खोज छियै राज्य, स्टेट, तऽ से देखबै जे ओ ने धर्म मनुष्यताके काज आबि रहल छै ने स्टेट मनुष्यताके काज आबि रहल छै। हम संसारके बारेमे कहै छी, मने पूरा हम दुनियाके मनुष्यताके स्तर पर कहि रहल छी। एहि स्थितिमे लागैए जे मनुष्यताके जे अन्तिम शरण स्थल बचल छै से आइके समयमे से ओ साहित्य छै, जे से बड़ सुन्दर अखन एकटा वक्ता एकर चर्चा केलनि, ओ कल्पना के विकास जी केलनि चर्चा, जे ई कल्पनाशीलता जे छियै, एकटा समय रहै जखन हमसब कहैत रहियै जे साहित्यमे से यथार्थ हेबाक चाही। आब यथार्थ के से जँ अहाँ आइ मने आइ सत्य समयमे अखनका समयमे यथार्थ अहाँ देखाबऽ लागियौ कतेक पराभव हैत अहाँके यथार्थके बुझबाक, और यथार्थ पर कोन तरहसँ जे छै से टेक्नोलॉजी हावी छै ओ यथार्थके जे छै से मने भ्रांत करै। तऽ यथार्थके से आइके समयमे आब इहो एकटा चैलेंजके बात छै जे आइके समयमे ई तऽ बात कहियो कहि देलखिन जे आदर्शवादी नहि हेबाक चाही लेखकके, यथार्थवादी हेबाक चाही। इहो बात कहियो इतिहासमे कहल गेलै जे भोगल यथार्थ जे छै से प्रामाणिक होइ छै। आइ की स्थिति छै? आइ स्थिति छै जे यथार्थमे अहाँ कतेक कल्पनाशील भए सकै छी, कतेक कल्पनाशीलताके संगे जे छै से अहाँ ओहि यथार्थके कए सकै छी। किया तऽ मनुष्यके जीबाक छै, मनुष्यके मरि नहि जेबाक छै। मनुष्यताके अन्तिम शरण स्थल से हम कहलहुँ जे मतलब साहित्य होइ छै। तऽ ई सबटा बात हमरा लागैए कि से सब्जेक्टिव होइके बदलामे यदि हम ऑब्जेक्टिव होइ छी, हम से ओहि वस्तुके देखै छियै, ओहि क्षेत्रके देखै छियै, ओहि लोकके देखै छियै, ओहि समाजके देखै छियै जकरा लेल हमरा काज करबाक अइ, ओकर भविष्यके देखै छियै, ओ ओ ई सब चीजके जे देखैत जँ से मतलब हमरा लागैए कि जे मतलब काम्यता वाला जे सवाल छै जे हमरा लेल की काम्य अछि, तऽ तकर से निराकरण से हमरा बुझाइए कि ई उपमानके जे गंभीरतामे जाय तऽ बहुत सुन्दर भए जाइ छै। आओर ई उपमानके से मतलब लाज सम्पादक लोकनि से नहि केवल बचा कऽ राखथि, बल्कि एकर झंडा फहराबैत आगू आबै वाला समय में जे छै से मतलब ई उपमान के एहि लेल स्मरण कयल जाय अपन से विरल योगदान सबके लेल, तऽ से हम एकदम माने हृदय से से कामना करै छी। और सहयोग तऽ सब प्रकार के से सब दिन रहबे करतै। एहि अवसर पर से एक बेर फेर सब गोटे के खास तौर पर उपमान परिवार के से हमर जे माने अभिभावक सदस्य अमरनाथ बाबू जे कि मतलब स्वप्न दृष्टा जकाँ जे छै से ओ ई सब वस्तुके देखलनि और युवा सुलभ उत्साह से से एहि से गोष्ठीके आगू चक्रके चलाबैके से मतलब ओ प्रयास करैत रहला है। तऽ सब गोटेके उपमान परिवारके लेल, सम्पादक परिवारके लेल, सब गोटेके लेल बहुत हर्षक विषय छी। एहि हर्षमे हमहूँ बराबरके साथीदार छी। आब हम आग्रह करै छियनि डॉक्टर रामानंद शर्मा के जे अपने अभी किछु बात रखिए। नहि से बजलाक बाद बजलाक बाद लगत चलि आबि सकै छै। हमरो नजर पड़ल रहै। अध्यक्ष महोदय, मंच पर आसीन एक से एक विद्वान लोकनि, जेना सभामंडप में बैसल विद्वान के मैथिली प्रेमी लोकनि, बहुत प्रसन्नताक गप अछि जे उपमान पत्रिकाके लोकार्पण भेल आ ओहिमे हमरा अवसर पर रहबाक सौभाग्य भेटल। किछु दिनसँ गोष्ठी एकठाम ट्रांसमिट होइ छलै, ओहिमे से सम्मिलित होइ छलहुँ से। और मैथिली पत्रिकाक प्रकाशन प्रकाशनक दृष्टि पटना बड पूर्व अछि। अपना इतिहास देखै पर चेतना से स्थापित भेल ओहि समयमे बाबू लक्ष्मपत सिंह चौपाड़ी नामक पत्रिका निकललै, कएटा ऊपर निकललै। कनि आगू बढ़ब तऽ प्रोफेसर आनंद मिश्र, प्रभास कुमार चौधरी से अभियान नामक पत्रिका निकालल। ओहि समयमे से साकेत इहो छला, एते छला है मायानंद जी अभिव्यंजना निकालै। कनि और आगू बढ़बै तऽ प्रभास कुमार चौधरी आ गंगेश गुंजन अनामा निकाललै। 64 से 67 68 हिस्सा पर 3टा अंक निकलतै। ओहि समयमे भारती भक्त जी सोनामय निकाललै। ई तऽ अहाँके 27 से पहिलुकाके घटना छै। 70मे हमहूँ एहिठाम आबि गेल छलहुँ। ओकर बाद जे घटना भेलै तऽ साक्षात देखल जाइ छै। एहिठाम एकटा संस्था स्थापित भेलै नवलेखन। नवलेखन तहिना जेना पांक होइ छै तहिना बैसार होइ छलै। दूटा संकर निकललै ओहिमे से। ओकर बाद युवा लेखन बनलै। युवा लेखन तऽ बहुत दिन चलैत रहलै कार्यक्रम। ओहि युवा लेखनक बीचसँ से एकटा पत्रिका प्रकाशनक योजना बनलै। ओकर नाम पड़लै फराक। ई ताबे इमरजेंसी लागि गेल छलै। फराक बनलै। बड़ विकट समस्या रहै फराक, एहन नाम तेहने पर काज, केकरो कोनो अर्चना पर मतैक्य कि नहि होइ, के सम्पादकता एकर मतैक्य नहि होइ। तऽ दूटा ग्रुप छलै से हम बजट काम नहि करब, तऽ ओ ओकरा नहि चाही, ओकरा ओ नहि चाही। तऽ अन्तमे फराक भेलै, सम्पादक भेला प्रारम्भ मिश्र, 4टा अंक ओकर निकललै। ओहि समय मोहन भारत के शुरू आबि गेला, हुनकर निकलै छलनि एकटा से सन्निपात, पहिने भागलपुर से निकलै छलैए, फेर पटना चलल, तऽ कुलानंद मिश्र आ मोहन भारद्वाज मिल के सन्निपात निकालल। तनि सम्बन्धवादो पर ध्यान देलखिन लोकनि, केना केना एकर विकास भेलैए। 4टा अंक ओकर निकललै बहुत बहुत दिन पर। फराक बंद भऽ गेलै। प्रभाजीके मोन पड़ल, हम अनामा निकालै छलहुँ हम 10 बरख पहिने, 2टा अंक निकललै अनामाके, कमलेश गुंजन और प्रभास कुमार चौधरी माम भाजी। ओ जखन भऽ गेलै आओर कनि बढ़लै तऽ ओकर नाम भऽ गेलै कथा दिशा, कथा दिशा पत्रिका भऽ गेलै। ओहिमे एकटा आओर जुड़ेला ओहि ओहो सम्बन्ध रमानंद झा रमन, मामा भागिन साहू। कथा दिशा के निकललै कि हमके राजमोहन जी तनतना गेला, तो मैं प्रभास जी निकालता, हम नहीं निकाल सकै छी, तो आरंभ में निकालबै। आरंभ के पहिले सम्पादकी पढ़बै, हम बुझि जेबै जे केना केहन प्रतिक्रिया में निकललै। आरंभ तऽ पहिल आरंभक एक के सम्पादकी जब केहन प्रतिक्रिया निकललै हो, ओहो बहुत दिन चललै, कठोर दिशा सेहो बहुत दिन चललै। ओहि बीचमे से एकटा सोनामे केहन छल, माटि पानि निकललै, हालचाल निकललै, प्रयोजन निकललै, प्रयोजन एकर सम्पादक हम रही 94 ईस्वीमे। गोपीका निकालैमे अभियान हम भेजने सोनामे सब 69 ईस्वी 79 ईस्वीमे बिहार सरकार पाठ्यक्रम से मैथिली हटा देने छलैए, तऽ 2टा पत्रिका निकललै। एकटा छलै समाज आ विकल्प, नेताजी तऽ नहि छै, सबसे पुरान उपस्थित सम्पादक वएह छलाह है अखन सब एहिमे हॉलमे, समाज विकल्प सम्बन्ध छलाह ओ समाज विकल्प। ओकरा से मिथिला दर्पण निकललै, तर कुलानंद झा जो छलाह है राजा बाजार 1995 के काम निकले, 2टा निकललै हमरा नहि पता। एकटा आओर निकल छलै अरिपन, अरिपन कहिया निकललै ओहिमे डेट नहि छै, लेकिन प्रवेशांक जे हमरा लग अछि ओहिमे एक 2टाके नाम छनि जखन सब छथि, उम्रे शैक्षिक वर्ष साथे निकललै। तऽ अरविंद सुन्दर झा जी छथिन ओहिमे छलाह, ओहिमे माना झा जीके किताब पढ़ै छथिन, ओ छात्र वृन्द छलनि। ओ मिथिला दर्पण भेट गेल, भाखा निकललै आ भाखा टाइम्स बहुत ताजी छलाह बहुत अमित कुमार झा जी, लेकिन साहित्यकार लोकनि हुनका बैसा देलखिन, एहन बैसलखिन जे पटना छोड़ि चलेला। समय सार निकललै, सदैव निकालला। फिर छथिन मधुराम झा, मधुराम झा के ई काज नहि कऽ सकै छियै, सम्पादकक कोन काज छै। समझल जी हटि गेला, मधुराम झा सम्पादक भऽ गेला, ओहि दिन बाद समय सार बैस गेल। आओर पटनाके आओर एकटा छै पत्रिकाके मारैयोमे हाथ छै ना, देश कोष कलकत्ता से निकलै छलै तो पटना चल एलै, समाप्त। मिथिला दर्शन कलकत्ता से निकलै छल, पटना चल एलै, एहिठाम समाप्त। अशोक जी प्रतिमान निकाल, संधान संधान निकाल, जन्म निकाल। बैस गेल। आ ई प्रतिमा उपमान निकलल। ई जते देखै छियै मिथिला परिक्रमा। हँ, मिथिला परिक्रमा। पटना से अनिल कुमार पता चल गेल जे प्रेमतारी छलियै, ओ साँझमे गोष्ठी निकालै छथि। मैथिली शताब्दी पत्रिका सेहो निकललै, चेतनाश्री पत्रिका सेहो निकललै, या घर बाहर नाम छपैए। आब एहि परिदृश्यमे उपमान हमरा लोकनि देखी, अवश्य एकर भविष्यक चिन्ता हेबेक चाही हमरा लोकनिके। कियाकि जतेक पत्रिका छपलै ये एक दोसराके कटै लए छपलै। ओकरा से स्वतःके भाषा प्रेमसँ नहि भेलैए कि हम भाषा प्रेम करै छी, समाज प्रेम करै छी, समाजके दृष्टिसँ हम जे छी ओ अपनाके प्रतिस्थापित करै लए एकर मुख्य जड़ि छलैए। ई इतिहास छै, एकर इतिहास नहि दोहराइ से कामना करै छी। एकटा गप जे छलै जे मिथिलामे ही आ घर बाहर बहुत पुरान भऽ गेल। दूत राज संकुचित छलैए, मिथिला महाराज कामेश्वर सिंह आ संस्थान महाराज के क्षेत्र छै। ओ अपन चेतना, ओ अपन इंडियन नेशन आजावतके खर्चक प्रतिपूर्ति इनकम टैक्स से करै छलै मिथिला हित प्रकाशन। सएह हाल घर बाहरके छै। इनकम टैक्स नहि देबै, घर बाहरमे टैक्स करू। तैँ कोनो संस्था पत्रिका छै जे अपना पैर पर तखने संस्था हेतै तनिका विज्ञापन भेटतै। आ पाठकक बल पर जे चाहब जे हम से पत्रिकाके देखी बनाबी सम्भव होत। हम अखन हम सबटा पत्रिकासँ सम्बद्ध छी। बड्ड कष्ट होइ छै। प्रदीप जी कहलियै, प्रदीप जी एकटा कथा दिअ तऽ हम दियन सबके दऽ दै छी, मेल आबि गेल। तऽ यौ प्रदीप जी, जिनका हम दूटा लेख दिअ तऽ हँ देखै छियै, देखै छियै, 6 मास बरस बीत जाइ अछि। ई तऽ ई अहाँके साहित्यक गप भेलै। आ केवल कहू जे मिथिलामे जे वैदिक प्रकोप छै एहि पर दिअ ने एकटा कथा। हमरा तऽ समये नहि भेटैए। कथा कविता अहाँके फुट तऽ भेट जायत, मेलसँ भेट जायत, लेकिन अहाँ चाही हमरा कोइ लेख चाही, अथी पर चाही, समस्या पर चाही लेख। ई बहुत कठिन काज छै। आ ई कठिन काज एहिमे दुनूटा वैश्विक प्राध्यापक छथि, दुनू जी आ विकी प्रदर्शनी जी। विकासक बहुत पैघ क्षेत्र छनि, भविष्यक निर्माता छथि, भऽ सकै छथि। ई लोकनि जे एहि काजमे अग्रसर अग्रसर होइत जलजचित भऽ कऽ काज करथि तऽ निश्चित रूपसँ से सफलता भेटतनि। वैविध्य होतै उपमानमे। आ एहि सबके हम जे बहुत शुभकामना दै छियनि एहि प्रयासक लेल। धन्यवाद। आग्रह अछि श्री किशोर के सबसँ जे रंगमंचमे जे पत्रकारिता छै आ अन्य जे मुख्य धाराके पत्रकारिता से विशाल अनुभव है अहाँके, तेना अहाँ अनुपयोगी हमरा लगै छै। अपने अभिये जे सब टिप्पणी करऽ चाहिए किशोर के सब। जते गोटे धैर्यपूर्वक बैसल छी एखन तक, हुनका हम प्रणाम करै छी। 1.75 घंटा भऽ गेल है, एक कप चाह, 2टा बिस्किट। आब और सुनैके हिम्मत हुए तखन और वक्ता के बजबियौ, अन्यथा समाप्त। यौ, हम और चीज देखलिए हैं, अपने बजियो। औरो चीज ई देखलिए यौ। जे देखलिए भरोसे बैठे छै। अच्छा, उनका धन्यवाद दैत आगू बढ़ल। असल बात ई छै जे हमरा लग बजै लए किछु संभाव्यता काम्य से गप शुरू भेल। छात्रोपयोगी हुए ततऽ तक बात आयल। आब बद्धस्थल तक हमसब पहुँच गेल छी। ऋषिकेश सुलभ के कथा छै। हाँ, बद्धस्थल से छलाह ऋषिकेश सुलभ के कहानी छै। अपने शहर के कथाकार छै, पत्रिका कथाकार। आ एहि कथा शीर्षक से किताबो छै, कहानी संग्रह छै। तऽ बद्धस्थल तक तऽ आबि गेल। आब की बाजल जाय? आब केवल शुभकामना कयल जाय सएह टा बचै। मुदा हम एहिसँ आगूके गप करब। हमरा लग दू तीन टा बात एहि करै लए। चुन्नू जीके करीब करीब 20 या 22 साल प्रोफेसरक नौकरी छनि, कमीशन्ड प्रोफेसर छथि। बीपीएससी से चयनित भऽ कऽ प्रोफेसर हेबाक परिपाटी बिहारमे बहुत दिनसँ बन्द रहै। एम्हर एक खेप बीपीएससी से चयनित भऽ कऽ योगी जी बीपीएससी से चयनित अधिकारी छथि, अशोक भैया छथि, कमीशन प्रोफेसर छथि, निक्की ओही लाइन पर छथि। चुनू जी 22 साल करीब और अहाँके नौकरी हैत, हम अंदाज करै छी। हम उम्र अहाँके नहि खोलऽ चाहै छी पब्लिकमे। निक्की के प्रायः ओहिसँ और बेसी है। उपमान के एकटा अंक छपै के जेहन छपलै यदि एकरा मॉडल मानि लेल जाय, हमरा बुझल नहि जे कतेक प्रति छपलै यऽ, तैयो मानि लै छी मैथिलीके किताब जते छपै छै 250, 300, 500 सएह छपै छै, तऽ 300, 500 के आसपास पहिल प्रवेशांक छपल हेतै। एकटा मोट अनुमान कऽ सकै छी जे 30, 35 या 40 हजार रुपैआके आसपास एहि प्रथम अंकके खर्च आयल। 4 अंक छपबाक छै तऽ मतलब 1.5 लाख रुपया एक साल के खर्चा। एकर 30 टका दाम छै। यदि 500 प्रति अहाँ 100% बेचियो लेबै तऽ कतेक पाइ रिटर्न? 15,000। ई पत्रिका कोना आत्मनिर्भर हेतै? नहि हो सकै। पत्रिका बेच कऽ कि अखबार बेच कऽ कोनो हाउस, कोनो प्रकाशक ओकरा आत्मनिर्भर नहि बना सकै। अहाँ दुनू गोटे जे प्रोफेशन में छी तहू दृष्टिए हम कहै छी, पत्रिका के उत्साह में नहीं शुरू करू। या तऽ रमन सर संग कोनो राज्याश्रय भेट जाइए तऽ करू, करैत रहू जतेक दिन मोन हुए। आ नहि केवल उत्साह से नहीं करू। अहाँ लग अवसर यऽ, समय यऽ। अब योगी जी ठीक कहलनि ने जे अमरनाथ बाबू, अशोक भैया, प्रदीप जी जब रहै तखन अहाँके सम्पादक बनायल गेल। एहि अवसरके अहाँ उपयोग करू। आब जे पत्रिका छै या प्रकाशन के पूरा व्यवसाय छै ओकरा बुझऽके प्रयास करियौ। अहाँ आधा सीधा बुझतो रहियौ। पत्रिका आबि गेलै बाजारमे, एकर रजिस्ट्रेशन नहि भेलै। आर एन आई रजिस्ट्रेशन भऽ जेबाक चाही, पोस्टल रजिस्ट्रेशन भऽ जेबाक चाही। और अहाँ दुनू गोटे प्राध्यापकीय जीवनमे छी तऽ एकरा I S S, I S B, आब तऽ कोनो किताब नहि छपै छी बिना I S B number के। अहाँ धीरे धीरे सब गोटे ओहिपर आबि गेलहुँ। आब जे केओ किताब छपबऽ जा रहल छी, एहने प्रकाशक या एहने ठाम छपबै छी या अपने प्रयाससँ लेखकके सेहो भेटै छै I S B N number, तऽ I S B N number अहाँ प्राप्त करै छी। पत्रिका लेल I S S N number भेट जाय से तत्काल प्रयास हुए। यूजीसी के केयर लिस्ट में तखने आबि सकै। मित्रगण, ई ओ तकनीकी पहलू छै, यदि एहि तकनीकी पहलू के प्राप्त कऽ लेबै तखने कोनो सरकारी संस्थान जे विज्ञापन दै छै, सरकार के डायरेक्ट विज्ञापन हो या कोनो सरकारी संस्थान के विज्ञापन हो। आब जे रूल्स रेगुलेशन छै, अहाँके योगी जी एहि संबंध में कनि आर बेसी कहता, असगर में कुछ बनता, तऽ से तखने पत्रिका के विज्ञापन भेटतै। एक मोर्चा पर चेतना समिति काज कऽ रहल छै जे बिहार गवर्नमेंट के जे भाषा सूची छै I P I D A के, एहिमे 4 टा छै, अंग्रेजी, हिंदी, उर्दू और तहन बांग्ला, बाकी भाषा नहीं छै। अहाँ टिटिया के रहि जायब, अहाँके विज्ञापन नहीं भेटत। से तखने भेटत जखन ओ भाषा सूचीमे अहाँ शामिल भऽ जेबै, जे प्रयास कऽ रहल छथि विवेक बाबू कऽ लेने, आ ताहि लेल अर्हता योग्यता तैयार करू। ताहि लेल छै जे R N I registration, postal registration, I S S N number अहाँ लग अनिवार्य रूपसँ हुए। I S S N number यदि भेट जाय तऽ अहीँके बैचके बहुत गोटे I S S N number लऽ कऽ पत्रिका शुरू कऽ रहल छै। एकटा अनुभवी तऽ बैसल छथि केशव बाबू बगलमे, सालमे एक बेर पत्रिका छपै छथिन। मुजफ्फरपुर एखन बड़का केंद्र छै। ई उपक्रम संभावना बनेतै जे पत्रिका आगू छपि सकत। 1.5 लाख रुपया अहाँ दुनू गोटे मिला के साल में खर्च कऽ देबै से कोनो बहुत पैघ बात नहि छै। एखन भऽ सकैए 1-1.5 मास के आगू आओर चलबै तऽ एक मास के यदि अहाँ सब वेतन अपन दऽ देबै तऽ ओहू पर पत्रिका छपि जेतै। लेकिन से नहि करियौ, मेहनतो सबटा अहीं करबै, श्रम ऊर्जा सेहो सबटा अहीं लगेबै, परिवारक समय काटि कऽ तखन एहि काजमे लगेबै, सबटा चीज अहीं किया त्याग करबै, नहि करियौ से। एकर दीर्घ जीविताके लेल जे ई तकनीकी उपक्रम छै तकरा पूरा करू, से कऽ लेबै तऽ एतऽसँ लऽ कऽ उत्तराखंड तक आ जम्मूसँ लऽ कऽ केरल तक कोनो सरकारी संस्थान, कमसँ कम साहित्यिक संस्थान अहाँके विज्ञापन सुगमता पूर्वक दऽ सकत। एक पहलू तऽ हमरा ई बजबाक, एहि पर यदि और अहाँ डिटेल में जाय चाहब तऽ हम सब अलग से बैस के बात कऽ लेब। ई कने उबाऊ विषय छै, पब्लिक में ई बात के नहि बाजल जाय एहिसँ बेसी। दोसर विषय छै कि हमरा आमतौर पर जे शिकायत रहैए मैथिली के पूरा पत्रकारिता से या साहित्य माने पत्रिका से, अहाँ साहित्य छपै छी, बहुत नीक बात छै, साहित्य छप, लेकिन अहू अंकमे कथा कविता खाली भरल छै। कथा कविता के स्पेस तऽ हेबाक चाही पत्रिकामे, से दियौ। एहिमे जे तेसर टैगलाइन जे एकर छै, विमर्शक उपक्रम, जे दिस योगी जी सेहो संकेत कयलनि, विमर्श वाला बात बेसी आबक चाही, वएह पत्रिका के स्थायी बनबै छै, पत्रिका के पठनीय बनबै छै। आइसँ 10 साल बाद, 20 साल बाद यदि केओ रेफरेंस लेल तकतै तऽ ओही वजहसँ तकतै, केवल कथा कविता पढ़ै लेल नहि। तऽ कंटेंट के लेवल पर हमर आग्रह ई है जे विमर्श मूलक पत्रिका बने। हम सोझे सोझे नहि कहै छी जे आलोचना पत्रिका बनाउ, से हम नहि कहै छी। विमर्श मूलक पत्रिका बने ताहि लेल प्रयास उपक्रम अहाँके हुए। तेसर जे बात छै जे हमरा शिकायत रहैए, पत्रिका जे सोझे छपै छियै से सम्पादक भाषा सम्बन्धी, वर्तनी सम्बन्धी केहनो लिख के देबनि। एखन घर बाहरमे जे छपत अहाँके कोनो अहाँके रचना तऽ वएह वर्तनी छपत जे रमन सर लिखै छथिन आ रमन सर पास करता। तहिना मिथिला मिहिर होइत रहै। आ बहुत रास पत्रिका के भाषा वर्तनी बुझते नहि छै ओकर सम्पादक, से एकटा खूब चिंता के विषय छै। ओकरा कोनो सरोकारे नहि छै जे भाषा की होइ छै आ वर्तनी की होइ छै। तऽ भाषा वर्तनी बाकी चीज पर काज करियौ। आब जे समय छै पत्रिका के से छै पत्रिका ई अंक किया पढ़ल जेबाक चाही, जे दिस विकास भैया इशारा केलनि आ हम ओहिसँ अगिला बात कहै छी, पत्रिका के देखनुक हेबाक चाही। एखन हिंदुस्तान अखबार लगभग 10 वर्ष के बाद फेर से अपन ऑस्ट्रेलियन एक्सपर्ट के बजा के, पिछलो बेर ओकरे बजेने रहे, अहू बेर ओकरे बजेलक, लगभग लगभग 60 करोड़ के खर्च छै अपन लेआउट पूरा चेंज केलकै। अहाँ सब गोटे पढ़ै छी अखबार, देखैत हेबै। तऽ हम अहाँ तऽ नहि कऽ सकै छी, लेकिन जतबा कऽ सकै छी से कए लेबाक चाही। आब कंप्यूटर पर पत्रिका अहाँके बनैया, कंप्यूटर में इंटरनेट रहै छै, असंख्य संभावना छै जे अहाँ जे कोनो कंटेंट बना रहल छियै, लिख रहल छियै, ओ कहानिए किया नहि, कविते किया नहि, ओकरा कोना सुन्दर पैकेजिंग कयल जाय, ओकर डिस्प्ले कते खूबसूरत कयल जाय। एखन पूरा पत्रिका उठा के देखियौ, थस सामग्री भरल छै। सामग्री शुरू भेलैया, एकटा हेडिंग लागि गेलैया, लेखक के नाम छै, आ तकरा बाद थस मैटर शुरू भेलैया, मैटर एंड भेलैया, आ जँ जगह बचि गेलैया तऽ ओकरा जकरा हमसब फीलर कहै छियै, तऽ फीलर जकाँ ओहि सामग्रीके उपयोग करै छै। दू तीन ठाम देखलहुँ भाइ साहब विज्ञापनके सूचना दऽ रहल छियै एहन ठस टाइप से के देत विज्ञापन विज्ञापन के सूचना के बहुत सुंदर सजावट के संगे बहुत बढ़िया डिजाइन और डिस्प्ले दई प्रमुखता से छापल जेबाक चाही विज्ञापन के सूचना विज्ञापन दर के सूचना फीलर मटेरियल नहीं हेबाक चाही तहिना कोनो भी सामग्री विजुअली बहुत रिच हेबाक चाही एहि दिशा में हम एकटा उदाहरण दऽ सकै छी जे हम की कहऽ चाहि रहल छी मिथिला दर्शन एखन छपैत रहै मिथिला दर्शन एखन जतऽ मैथिली पत्रिका छपिए जाहिठमा छपि रहल यऽ ओहिसँ एक डेग आगू के या दू डेग आगू के पत्रिका रहै विजुअली ओकरा इनरिच करै ओहिमे काफी रेखांकन वगैरह वगैरह इस्तेमाल कयल गेल लेकिन ओ पहिले टा जतऽ लेख शुरू भऽ रहल है या कहानी शुरू भऽ रहल है ओहिठाम आधा पेज के रेखांकन छै तकरा बाद फेर ओहिना ठस जकाँ मैटर रनिंग मैटर भरल रहै हमरा हर पन्ना हम आग्रह करब हर पन्ना हमर विजुअली इनरिच हो विजुअली इनरिच खाली फोटो लगेला से नहि होइ छै केवल रेखांकन देला से नहि होइ छै ओकर और और एलिमेंट छै अहाँके होसगर छथि प्रेस वाला प्रायः सरस्वती प्रेस में छपल है हुनका कने चलियाबऽ पड़ै छै जे प्रेस वाला हुनका पर कने लागऽ पड़ै छै जब चलिएबै ने लगबै तऽ तकर बाद ओ कने बेसी आउटपुट बढ़िआँ देता तऽ हमर जे तेसर आग्रह है से इएह कि पत्रिकाके देखलहुँ विजुअली देखलहुँ आओर मजबूत बनेबाक लेल प्रयास हेबाक चाही एहि विषय पर सेहो बात करै लेल हम उपलब्ध छी यदि हमरा बात केने हेतै तऽ हम बुझै छी गप करब गप एहिपर एहि दू तीन टा संक्षिप्त टिप्पणी संगे अहाँ सब हमरा सुनि लेलहुँ ओतेक धैर्य पूर्वक अहाँ सबके धन्यवाद बहुत बहुत आभार। अहाँके पहिने हम सब सुनने रहितहुँ तऽ आओर किछु बात होइत। बुझलियै? किया नहि बजेलहुँ? सएह भए गेल, चूक भऽ गेल। से आब ई हमर जे कम सम अनुभव अछि ताहि पर हमर एते वक्ता एकटा पूर्व सूचना देने रहियनि से लोकनि बजला। आब खुला आमंत्रण अछि मुदा घड़ी सबके हाथेमे हैत हमरा जेना लगैए जे 6 बजै छै तऽ से हम एकाध टा टिप्पणी लऽ सकै छी आ जँ गंगानाथ गंगेश सर किछु कहथिन तऽ हमरो अच्छा ठीक छै। सभक तरफसँ शुभकामना। तऽ से जँ केशकर बाबू किछु कहथिन तऽ बड़ बढ़िआँ 2 मिनट। परमादरणीय अध्यक्ष महोदय, मंच पर उपस्थित आदरणीय कथाकार अशोक जी, तारण योगी जी, सभागार में उपस्थित रमन जी, प्रदीप बिहारी जी, किशोर केशव जी और समाज सेवी कर्मठ हरिपन संस्था के संस्थापक संचालक किशोर कुमार चौधरी जी और जे उपस्थित विद्वजन छथि, आइ हम लोग के उपमान पत्रिका के लोकार्पण में उपस्थित भेल छी, सब गोटे जनै छी। एहि उपमान पत्रिका के नामकरण के श्रेय या जन्म के श्रेय अध्यक्ष महोदय डॉक्टर अमरनाथ मिश्र जी के जाइ छनि। हम 3-4 गोटे के बारे में किछु कहब। डॉक्टर मिश्र भागलपुर विश्वविद्यालय में हमरा संगे हुनका संगे हम काज केने छी। 79 ईस्वी में जखन हम टी एम बी कॉलेज गेल रही तऽ सर से भेंट भेल रहै, परिचय भेल और परिचय के क्रम में ये हमरा कहले जे मैथिली में जे प्रारंभ भेल है पढ़ाई लिखाई टी एन बी कॉलेज में से हम ही शुरू केने छी। सर केमिस्ट्री के टीचर भऽ कऽ मैथिली पढ़बै छलियै, लेकिन सएह तऽ बात छै। भागलपुर में मैथिली के स्टार्टिंग यदि करबाक छनि श्रेय डॉक्टर अमरनाथ मिश्र के जाइ छनि। सामने बैसल छथि, सर के प्रणाम करै छी और कहलनि जे ओही मनोयोग पूर्वक से अहूँ लोकनि काज करू जे मैथिली स्थापित है और परिणाम अछि जे उपमान पत्रिका के ई संरक्षक के स्थिति भेला है। तहिना कथाकार अशोक जी के बारे में की कह सकै छी। हम एहिठाम जे उपस्थित भेल छी, दूटा एकर संपादक छथि, बहुत कमे कमे में कहि देब। चुन्नू जी के बारे में बहुत परिचय देब बहुत बेसी आवश्यक नहीं है, कियाकि हिनका सब गोटे जनै छनि, बहुत आदमी जनै छनि और ई संपादक कुशल रहि चुकल छथि, तऽ हुनकर गुरुतर भार देल गेलनि हेँ। हमर विद्यार्थी डॉक्टर नीति प्रियदर्शनी जे सहरसा में शिक्षिका छथि, टीचर छथि, प्रोफेसर छथि, ओहो एकटा कर्मठ संपादक के काज केने छथि। 16 बरख 15 बरस तक मिथिला दर्शन में सह संपादक रूप में ओ काज केने छथि। हमर पत्रिका जे शोधार्थी प्रकाशित होइत छल ओकरो सह संपादक ओ रहल छथि। मिथिला मिथि मालिनी भागलपुर से जे प्रकाशित होइत छल ओकरो संपादक भेल छली आ उप संपादक भी छली। तैं दूटा कर्मठ संपादक के चयन सर के द्वारा कयल गेल अछि। सर के बहुत बहुत धन्यवाद और हम कामना करै छी जे उपमान जेहन नाम अछि, उपमेय आ उपमान कहलनि हेँ वियोगी जी, तऽ ई काव्य शास्त्र के शब्द छै उपमा, ताहिसँ भेलै उपमेय। सीता के मुँह चंद्रमा सन छनि, सीता भेली उपमेय, चंद्रमा भेल उपमान। ई चंद्रमा सन आकाश में देदीप्यमान हो से हमर कामना अछि। दोसर एकर संकल्प अछि साहित्य सृजन एवं विमर्श उपक्रम। उपक्रम के अर्थ होइ छै योजना। विमर्श के योजना करे केशव जी जेना प्रकाश देलनि अछि, विमर्श के योजना कर योगी जी सेहो कहलनि हेँ। एकर एकर जे संकल्प छै साहित्य सृजन एवं विमर्शक उपक्रम, तेकर तेकरा रहब बहुत बेसी आवश्यक छै। अर्थात विमर्श एहिमे प्रकाशित हैत, वएह संकल्प एकर जे छै, एहि पत्रिका के जे मूल संकल्प छै ओ संकल्प एकरा कहि रहल यऽ जे अहाँ ई काज करू। ठीक छै, ओहिमे जे आओर लोकके जे आयल है विचार से बहुत माननीय अछि, बहुत नीक बात अछि, लेकिन यदि एहिमे बहुत बेसी एडवर्टाइजमेंट वगैरह दऽ देल तऽ I S S number एकरा नहि भेट सकतै, इहो एकटा झंझट छै। बहुत एहन पत्रिकामे दऽ देबै ओ रिसर्चे वालाके भेटै छै और पत्रिकोके भेटै छै जे एकदम साफ सुथरा रहै, जे प्रकाशन अथी एडवर्टाइजमेंट वगैरह नहि रहै छै ओकरे I S भेटै छै, I S S N भेटै छै। खैर, एहि सबके संगे हम एकर मंगल कामना करै छी, ई उच्च शिखर पर चढ़ाए और ई बहुत नाम कराए। धन्यवाद। आब सोचे अध्यक्षीय हम सब सुनब डॉक्टर अमरनाथ मिश्र जी सर। आ एकटा विजयनाथ झा छथि से भरवाहा के लेल हमरा आग्रह पर लिखैत रहथिन, अनको आग्रह पर लिखै छथिन, बड़ बढ़िआँ। ओ एक बेर कहलनि जे ई आँखि जे छै सगर दुनियाके लेल ठीक छै, अपना बेरमे जवाब दऽ जाइ छै। अपना विषयमे या तऽ कने कम कऽ कहबै नहि तऽ बेसी कऽ कहबै, अपना बेरमे से जवाब दऽ जाइ छै। सर परम संकोची लोक, आ जे एखन हमरा सब ई कऽ सकलहुँ हेँ, आ अशोक सरके भावना उधार लैत कहै छी जे यदि सर नहि रहितथि अमरनाथ बाबू तऽ नहि ई गोष्ठी होइतै आ नहि पत्रिका होइतै। तऽ तेहन जे एहि पत्रिकाके से पाछूमे जे बैसल एकटा महापुरुष से डॉक्टर अमरनाथ मिश्र जी आइ अध्यक्षता केलनि हेँ, से सरसँ आग्रह जे अपन अध्यक्षीय अभिभाषण रखिए। मंचस्थ विद्वान लोकनि, सभागार में उपस्थित प्रियजन, अध्यक्ष जे नामित कयल जाइ छै अध्यक्षके बड्ड बढ़िआँ लगै छै, लेकिन जखन अध्यक्षीय भाषण ओकरा देबऽ पड़ै छै ओ सबसँ कठिन होइ छै, बड्ड कठिन होइ छै। लेकिन एकटा सुविधा ई अइ जे अध्यक्षके जे कहबाक छलनि हेँ या जे कहि सकै छलाह हेँ, जे कहक चाहै छलनि से एहिसँ पहिने सब विद्वान कहि चुकल छथिन, तैँ अध्यक्षके आब कहल है किछु रहलनि नहि। ओना केशकर जी जे एखन अध्यक्षके परिचय देलनि अहाँके भागलपुर विश्वविद्यालयमे से ओहिठाम एकटा चलन छलै, एकटा ई एक मिनट एकटा ई बात कहि दै छी। जे हम पी एन जे कॉलेजमे रही तऽ ओहिठाम एकटा ई चलन छलैए जे जे केओ जे कोनो विषय जनै छथि से पढ़ा सकै छै। जेना बंगला ओहिठाम चलै छलैए, हिस्ट्रीके एकटा प्रोफेसर छलखिन हेँ, ओ बंगला पढ़बै छलखिन। बंगला ओहिठाम ओहिना शुरू भेल। जखन हमसभ ज्वाइन केलहुँ, हम 1962 ईस्वीमे ज्वाइन केने रही पी एन कॉलेज, मेरा भागलपुर यूनिवर्सिटीसँ, तऽ हमरा सब कहलियै जे एहिठाम मैथिलीके पढ़ाइ शुरू हेबाक चाही। तऽ तीन गोटे छलाह हेँ, एकटा हम छलहुँ हेँ, एकटा करुणाकर भाजी छलाह हेँ अंग्रेजीके प्रोफेसर, एकटा संस्कृतके प्रोफेसर मधुबनीके छलाह हेँ कलानाथ बाबू। ई तीनू गोटे हमसभ मिलकऽ गेल रही भाइस चांसलरके ओहिठाम ई कहऽ लेल जे एहिठाम मैथिलीके पढ़ाइ होइ। हम केमिस्ट्रीके आदमी, एकटा अंग्रेजीके आदमी आओर एकटा संस्कृतके आदमी, ओ दुनू तऽ अधिकृत छलाह, हम अनधिकृत आदमी ओहिठाम पहुँचल। खैर जे किछु, भाइस चांसलर कहलखिन जे अहाँ सब 2 साल कहुना चला देबै, तऽ से चला देबै तऽ एहि बीचमे हम पोस्ट लऽ आनब, पोस्ट भरि लेब आ तकरा बाद ई विभाग फुल फ्लेजेड चलऽ। तऽ हमसभ ओकरा 2 साल चलेलहुँ। तकरा बाद बाजाबता भेलै, लोकसभ अबै जाइ गेला, डॉक्टर सब अबै जाइ गेला आ तकरा बाद हमरा सब अपन अपन विषय लेलहुँ। ई अहिना हम कहि देलहुँ हेँ जे कोनो जरूरी नहि छै जे मैथिलीके आदमी मैथिली पढ़ाबै, जँ ककरो अनको कोनो ज्ञान होइ तऽ ओकर मदद लेल जाइ छलैए। पहिने पहिने एहि मामलामे बहुत खुला छलै, कइएक विषय एहि तरहक छलै। तऽ खैर ई तऽ परिचय देलनि से अलग बात। तऽ हम मूलतः तऽ विज्ञानके विद्यार्थी छलहुँ हेँ आओर ई बात अवश्य छै कि कने साहित्यसँ प्रेम छलै, कने नीक लगै छलै जरूर, लेकिन एहिमे किछु हम कऽ नहि सकै छलहुँ, कारण जे विज्ञानमे जे विषयमे हम रही ओ एहन गुणगंजन विषय रहै केमिस्ट्री जे हम ओकरे गीजैत रहि गेलहुँ आजीवन भरि ओहिमे बिताबऽ पड़ल। जहन ओहिसँ छुटकारा भेटल रहए तखन फेर अपन जे मूल रुचि छलै ओहि रुचिमे एलहुँ हेँ। तऽ किछु हम बहुत नीक नीक विद्वान लोकनि, प्रदीप बाबू छथि, अशोक जी छथि, चुन्नू जी छथि, रमेश गुंजन जी छथि, ताराचंद वियोगी जी छथि, हिनका सबसँ जखन भेंट हुअ लागल आ सुनऽ लगलहुँ हिनका सबक अथी, तऽ बुझलहुँ जे नहि, ई शिष्यत्व प्राप्त करक चाही आ एहि शिष्यत्व प्राप्त करऽके क्रममे से हम उपमानके चर्चा केलहुँ तऽ तुरंत हाथो हाथ लिख लेलनि अशोक जी और ई। तकर बाद हम गेलहुँ एक दिन धीरेन्द्र बाबूके ओहिठाम। धीरेन्द्र बाबू हमर सम्बन्धियो लगै छै और बहुत पुरान परिचय छल, धीरेन्द्र बाबूके पिताजीसँ सेहो परिचय छल। तऽ धीरेन्द्र बाबू ओहिठाम गेलहुँ तऽ धीरेन्द्र बाबूके कहलियनि जे हे हमर एहन कामना अइ जे एकटा गोष्ठी हेबाक चाही, कारण गोष्ठी होइत बहुत कम देखलियै। ओना सांध्य गोष्ठीमे हम एक दू दिन गेल रही। तऽ धीरेन्द्र बाबूके हम कहलियनि जे सबसँ पैघ समस्या एहि जगह, कारण जे पटनामे जे सब रहै छथि हुनका तऽ चाहियनि एकटा फ्लैटमे रहै छथि, मानि लिअ तऽ फ्लैटमे अधिक आदमी रहि नहि सकैए, ओहिमे अधिक आदमी बैसि नहि सकै छथि एक संग। तऽ धीरेन्द्र बाबू कहलनि कि जे किएक तऽ एहिठाम हुनकर जे बाहरवला छनि बरंडा से बहुत बढ़िआँ बरंडा छै, बहुत पैघ बरंडा छै। हम कहलियै तऽ हुए तऽ 1 दिसम्बर 2019 यो 1 दिसम्बर 2019 कऽ हमरा सब बैसै जाइ गेलहुँ आ ओहि दिन सबटा निर्णय भेल। जेनाकि अशोक जी लिखलनि हेँ अपन एक आलेख छल हुनकर एहि पत्रिकामे उपमानक मादे, ओहिमे सब बात लिखलनि हेँ। ओहिमे निर्णय भेल आओर तकर बाद ई आगू बढ़ल आ ततेक तेजीसँ आगू बढ़ल मतलब बुझै छियै, कारण जे एहिसँ पहिने हम हैदराबादमे सेहो बहुत किछु केने छलहुँ हेँ। बेसिल बायनाके संस्थापक अध्यक्ष हमही छलहुँ। तऽ ओहिठाम देखने छलियै जे कतेक दिक्कत होइ छै। एहनो बहुत गोष्ठी हम केने छी बेसी महिलाके, जाहिमे 2 गोटे आयल अबै छलाह, एकटा हम आ एकटा ककरो पकड़ि लेलहुँ आ कहलियै जे किछु बात किछु आ किछु सुना आओर हमहूँ किछु सुना दै छी, तकर बाद सब एहनो केने छी। से एहन एक दूटा नहि केने छी, एहन हम कमसँ कम 10 गोष्ठी केने 10 टा एहि तरहके। तऽ एहिठाम देखलियै जे उत्साह बहुत बेसी बढ़िआँ छलैए, तऽ आओर बेसी बढ़िआँ लागल। लेकिन हम सच पूछी तऽ हम कहियो एहिमे जेना कहल जाइ छै जे ओ लीड लेलनि आ भऽ गेलै, हम लीड कहियो नहि लेलहुँ, हम पाछुएसँ रहलहुँ, एहि दुआरे जे हमरा सीखऽके बहुत बेसी उत्कंठा हमरा जे ई चीज सीखी, जे कोना ई चीज होइ छै। तऽ चूँकि साहित्य सर्विस रहए तैँ साहित्यमे किछु चाहै छलहुँ हँ जे हमहूँ लिखी पढ़ी, तऽ तैँ हिनका सभक हम से पछोड़ भेलहुँ, चाहे बुझू जे हिनका सभक पछोड़ भेलहुँ हम, बल्कि एकटा किताबमे लिखलो छी, एकटा हमरा कथा संग्रह अइ, ताहिमे हम लिखलो छी जे वयसमे हमरासँ छोट लेकिन विद्या विवेकमे हमरासँ बहुत ऊँच चुनू छै, वयसमे हमरासँ बड्ड छोट छै लेकिन विद्या विवेकमे हमरासँ बहुत बेसी छै, तऽ हिनका सबके सीखऽ छै, तऽ हिनका सिखलहुँ, तऽ सीखिए रहल छी, सिखलहुँ सीखिए रहल छी। आ तही क्रममे ई चर्चा भेलै जे उपमान किए, उपमानके एकटा त्रैमासिक पत्रिका या मासिक पत्रिका जे होइ, एकटा पत्रिका निकलक चाही, आओर ओ पत्रिका निकलब शुरू भऽ गेलै आइसँ ऑफिशियली ओ शुरू भऽ गेलै। ई देख कऽ हमरा बहुत आनन्द भऽ रहल है, आओर सबसँ बेसी आनन्द हमरा ई भऽ रहल है जे जतेक व्यक्ति एहिठाम जमा भेल छियै ओ एकरा बहुत सीरियसली लेलहुँ, तैँ एहन एकसँ एक एहिठाम परामर्श आयल है, एकसँ एक बात आयल है, सजेशंस आयल है, जेकि ओकरा ग्रहण करक चाही। आओर ओ हम पूरा विश्वस्त छी, विश्वास लै छी जे सम्पादक महोदय आओर उपसम्पादक सह सम्पादक जे होय दुनू गोटे मिलकर खूब बढ़िआँ बनाता, आओर हमरा सबसँ जे भऽ सकत जे सहायता करता से हमरा सबके लेल तैयार छी। हम बहुत हिनकर भाषण सुनिकऽ हिनकर वासुकी बाबूके भाषण बहुत दिनके बाद सुनऽके अवसर भेटल रहै हमरा, बहुत नीक लागल, बहुत बढ़िआँ जकाँ व्याख्या कऽ कऽ ओसभ बात कहलनि। योग जी बहुत बढ़िआँ व्याख्या कऽ ओसभ बात कहलनि। केशव जी बहुत कमर्शियल पॉइंट ऑफ व्यू सँ लऽ कऽ जे सब होइ छै से कंटेंट के बारेमे बहुत चीज कहलनि। ई सब चीज हमरा लेल ध्यानमे हमरा सबके राखक चाही, अवश्य राखक चाही, आओर अपनाके नीकसँ नीक बनाबी। आओर एक चीज कहियो बिसरबाके बात नहि छै, ओ ई जे कतहु हम पढ़ने रहियै या केओ हमरा कहने छथि जे there may be 1000 books, there may be lakhs of books, there may be crores of books, but there is still a need of one more. Yes. There is still a need of one more. ई हमरा ततेक प्रभावित केने ई बात जे कतबो पत्रिका होय, एक से एक पत्रिका होय, तैयो एक और पत्रिका ओ आवश्यकता आइ पूर्ति भेलै, एकर हमरा बहुत प्रसन्नता है। सब वास्ते सहयोग भेटल एहि सब। एकटा बात आओर जे चुनू जी कहलनि जे हुनका हम सरप्राइज दऽ रहल छियै अध्यक्ष पद पर, ई सरप्राइज ठीके बड़ पैघ सरप्राइज छल, लेकिन ई प्लेजेंट सरप्राइज नहि छल हमरा, हमरा लेल बड़ कष्टकारक सरप्राइज। आब जे शेष अछि से धन्यवाद ज्ञापन अछि। तऽ फेसबुक पर जहन एकर कवर देलियै आ न्यूज देलियै जे हम फल्लाँ दिन लोकार्पण करब, तऽ बड़ सुन्दर बड़ सुन्दर से सब एलै। ओहिमे एकटा बात की एलै जे ओ बात से किया एलै सेहो हमरा जनैत अहाँ सब बुझि जेबै। पहिले की जे ई उपमान पटनासँ प्रकाशित लिखल छै नीचाँ कवर पर, उपमान उपमान पटना मैथिली त्रैमासिक लिखल छै आ पत्रिका के नाम सेहो उपमान छै। अपना बुझने हम बुधियारी केलिए, अहाँ बुझि जाउ उपमान नामक एकटा संस्थो छै, ओकर ई मुखपत्र छै उपमान नाम से, जेना भंगिमा छै। मुदा ओ से बात सब एलै तऽ जिनका जेना गौर लगलनि से ओकर जवाब कहलखिन। आब हमरा धन्यवाद ज्ञापन करऽ मे एहि पृष्ठभूमिके काज पड़ैया जे उपमान एकटा संस्था सेहो छै, संस्था मतलब गोष्ठी करऽवला संस्था, आ उपमान पत्रिका सेहो छै। तैँ हमरा दुनू ठामसँ धन्यवाद ज्ञापन से अहाँ सबके ओ हैत। तऽ पत्रिका दिससँ से निक्की प्रियदर्शनीके आग्रह करै छनि ओ आबथि, कारण जे जखन पत्रिकामे बैसारमे से हमरा एकर भार भेटल तऽ हमरा कोनो चैलेंज स्वीकार नहि। आब अहाँ देखल जाउ जे गुंजनक विवाह 26 के भेलनि हेँ आ ई राइसके प्रभाव तऽ 10 दिन पहिलेसँ आबि जाइ छै, तऽ हमर की गति भेल हैत। ताहिमे हम प्रेसमे बैसि बैसि कऽ ईसभ काज करै छलहुँ हेँ, 5-5 7-7 घंटा बैसि कऽ करै छलहुँ हेँ। मेलसँ निक्कीके पठबै छलियनि हेँ जेकरा देखू प्रूफ चेक कऽ लिअ, हमरा दऽ दिअ, ई मेला मेली से होइ छलै। तखन ई स्थिति आयल है तऽ आब हमरो गौर इएह अछि, धन्यवाद ज्ञापनके बाद हमर गपके सुनत। हमरा किछु गप से एते सुनि कऽ भेला जे अहाँ सबके गप हम स्वीकार करी। पत्रिका खूब बिकाय से हमरो सेहनता अइ, अहूँ सब कहलियै। हमरा विभिन्न पत्रिका देख कऽ जेना किशोर भाई कहलनि हेँ, ओकर जे भाषा छै, ओकर जे मानक छै, मानक पर तऽ एहन एहन अपशिष्ट बात लोक बजैया जकरा भाषाके भऽ नहि बुझल छै, से आइ 2022 ईस्वीमे कहै छथिन जे मैथिलीके मानकीकरण होबाक चाही। ओ बाबू, ई सब बात भऽ चुकल छै, अहाँके नहि बुझल अइ तऽ नहि बुझल अइ, ठीक छै। घर बाहरके अपन मानक छै, उपमानोके अपन मानक छै, से अपने लोकनि जहन पढ़बै तऽ बुझा जायत। ओ मानक घर बाहरके मानक नहि छै। ई हम बहुत जिम्मेदारीसँ कहि रहल छी। यदि मानक स्तर पर कोनो त्रुटि छै तऽ से अगिला अंकमे ओकर मार्जन हेतै। से एहि कारणसँ जखन हम सर जवाब करै छियै नेपालमे जाकऽ, भगवान भला करथुन डॉक्टर रमावतार यादवके, ओ गछै छथिन ई बात, ओ कहै छथिन जे अहाँ सब बारेमे बड्ड घमर्थन होइए मानक पर, दुनिया हँसैए अहाँ पर। ब्रजबुली के एतेक वर्ग भऽ गेलै आ भाषिक दुनियामे ब्रजबुली के भाषा रूपमे मान्यता नहि छै। आब ई सब कहब तऽ तीत लागत अहाँ सबके। कतऽ गड़बड़ी छै? मानक के स्तर पर मानक नहि मानऽ के कारणे की गंजन भेलै मैथिली के, से सब गोटे देख रहल छियै। तऽ से हम कोशिश करै छी जे ओहि बात सबके बाहरिया लोक जे हमरा कम्प्लेन करैया से कने कम होइ। तऽ तदर्थ सभक सुझाव हमरा से नीक लागल, तऽ अपना सीमा अनुसारे काजो हेतै। ओहिमे पत्रिका लेबऽ लेल काल्हिखन केशकर बाबू, जहन हम मैडमके कहलियनि जे अहाँ सब चाही प्रतिक्रिया, तऽ केशकर बाबू काल्हिखन हमरा घर अयला, हमर घरक प्लास्टर पवित्र केलनि। आब तऽ माटि पवित्र नहि होइ छै, ओकरा पवित्र केलनि, से हम बहुत अभिभूत भेलहुँ। हमरा विज्ञापन चाही, I S S N के लेल हम अप्लाई कऽ देने छलियै सर, मुदा ओतऽ हडल की भेलै, ओकरा 2 अंक चाही। तऽ 2 अंक के बाद तऽ से हम ओहि जोगाड़मे छी जे हमरा I S S N भेटय, मुदा विज्ञापन भेटय, मुदा ई सरकारक मामला छै, ठीक छै। लेखक लोकनि सेहो अपन विज्ञापन करब। अहाँके किताब अइ, हम उदाहरण लए कहै छी, अशोकक व्यक्तित्व कृतित्व, फलाँ किताब, फलाँ किताब, फलाँ किताब, फलाँ किताब, एते काज, एते काज, एते काज, हमरा 2000 टका दिअ, फुल पेजमे 1/4 मे अहाँके 2000 टका लेब। ई काज खूब भऽ रहल छै अंग्रेजी दुनियामे। हम अपन विज्ञापन नहि करऽ चाहै छी। नोबेलसँ बड़का छै कि नोबेलमे जे छै जते शामिल छै से नमहर छै मैथिलीके दुनिया। नोबेल लॉरिएट सब केना केना केलकै, एखन भारतमे केना केना विज्ञापन भऽ रहल छै। अपन विज्ञापन हमरा स्वयं करऽ पड़तै। हिस्सक लगाउ, अहाँके 5टा किताब अइ, अहाँ हमरा दिअ 2000 टका, हम अपन पत्रिकामे एकटा बॉक्स बना कऽ अहाँके प्रचार कऽ देब। अहाँके प्रचार भऽ जायत, तखन अहाँके प्रचार सिर्फ समीक्षा लिख देलासँ नहि हेतै। अहाँके किताबके समीक्षा हुए, बड़ बढ़िआँ, ठीक छै, हम लागल छी, मतलब अहाँके प्रचार अहू कारणसँ हेतै। लोकके तऽ बुझऽमे आबक चाही जे भाई साहेब छथि बैसल, भाई साहेबके उपन्यास कएटा छनि, टटके मृत्यु लीला भेलनि हेँ, लेकिन सहरसामे किछु हमर जे गणमान्य लेखक से एखनो हिनका मात्र आ मात्र कथाकार बुझै छथिन। हमरा कहऽ पड़तै ने, अपनो विज्ञापन कयल जा सकै छै एहि क्रमसँ। तऽ एकटा पत्रिकाके जे योजना भीतरके छै, से जे योजना छै से हम अनवधानमे किछु नहि केने छी, एकदम बियारल भाषा हमर बात है। यदि एकछाहा मैटर छै तऽ से हमर योजनामे शामिल है। सर हमर वेदना बुझै छथि, अशोक सर। आइ कथा, मैथिली कथा लेखन के की हालत छै भाई साहब, कथा लेखन के प्रमोट करऽ पड़तै। आइ मैथिली आलोचना के की हालत छै, समीक्षा के की हालत छै। तैं प्रयोगक तौर पर हम एहिमे से एक कथा एक फुल एकटा आलोचना के लेख दूध पर नारायण जी के, प्लेटफॉर्म नंबर 13 मेनका मलिक जी ओहि पर लिखने छथि, शारदा झा दूध कथा पर लिखने छथि रमेश। ई प्रयोग केलहुँ एकटा कथा। ओहि की छै, डैडी गाम के समीक्षा हेतै, ओहिमे जे बारहस कथा छै डैडी गाम, तकरा एक लाइन भेटै छै, डैडी गाममे फल्लाँ विषय पर बात भेलै। आब जते बुनावट पर चलाकी भेलैए कथाकार के, सब भाषा पर चलाकी छै, मिथिला के कल्चर ओ केना केना लेलखिन, कल्चर केना रीइवेल्युएट भऽ रहल छै ई कथामे, एकर कोनो स्कोप नहि छै। तैं हम कोशिश केलहुँ हेँ एकटा कथा पर बात हुए। एहि क्रममे हम 25-30 टा कथा तैरने छी, एखन आरो देब, एकर निरंतर काज करब ओहिपर, जँ अहाँ सभक अहिना सहयोग भेटैत रहलै तऽ से। आ पत्रिकाके मूड हम आलोचना अथवा समीक्षा अथवा गद्य प्रधान राखऽ चाहै छी, ई हमर योजनामे शामिल अइ। गद्य लेखनके हाहाकार छै मैथिलीमे। भाइ कहलखिन जे कवि सब जे आबि गेला, एतेक कवि फैल गेला, मोहल्ला कवि, टोल कवि, कहियो अहाँ लिखने रहियै। आर चिंता के बात ई कवि सब मैथिली के ठीके मैथिली कविता के 100 वर्ष पाछू कऽ देलखिन हेँ। आइ देखू हमरा लगमे, हमरा टोलमे कामिनी बैसल छथि, बैद्यनाथ बैसल छथि, आरो अनिल सर बैसल छथि। तरीकासँ बैद्यनाथ जी पर समीक्षा भेल, तरीकासँ कामिनी पर तऽ हमही समीक्षा लिखने, अजीत आजाद के सपने छै घरवालामे। ई बात सब कोना है? एकटा हम अवान्तर बात करै छी। एखन हमरा रमन सरसँ सालो भरि विरोधे रहैए, हुनका रहैत तऽ हमरा नहि रहैए, तऽ रहैत हैत। अहाँ कहू, डॉक्टर रमानंद झा रमन सर कोनो लेख एलैए? आब लोक कते काज करतै जे अहाँ एकटा फुल लेंथ आर्टिकल एहि आदमी पर लिखबै? आब कते काज कयल जेबाक चाही? हमरा ई जिम्मेदारी के बोध होइत रहैए। वैचारिक मतभेद यदि हमरा हुनका अइ, ई हमर ताकत अइ, ई हमर ताकत अइ, ई सर के अनुग्रह छै। एहि सब चैक पर से हम कते ठाढ़ होइ छी अपने लोकके सोझाँ, से तऽ ओ समय कहत आ से बात व्यवस्था पर। ई सब हमरा कने से भौरैत रहल है मनमे, तैं हम से पारिवारिक काजक दबाव रहितो एहि स्थितिमे उपलब्ध छी अपने लोकनिके सोझाँ। आ बेर छै जे हम अपन संरक्षकके सर्वश्री अशोक प्रदीप बिहारी, अमरनाथ मिश्र, लक्ष्मण झा सागर, चारू गोटेके से हम अपन सम्पादन समूह दिससँ धन्यवाद कहै छियनि, आभार कहै छियनि जे अहाँ अपने लोकनि जे एहि पत्रिकाके दीर्घजीविताके लेल जे एकटा प्रेम केने छियै ओ गप कहऽके नहि छै। आ चूँकि ओ गप कहऽके नहि छै तऽ रंग बिरंगक बात से होइ छै, लेकिन छै जे ई दीर्घजीवी हुए कोइ फॉर्मूलामे, तऽ से हम ताहि रूपे एतऽ तक आयल छी। सरस्वती प्रेस धीरू भाईके सेहो आभार कहै छियनि, अपने सब गोटेके आभार कहै छी। पत्रिकामे त्रुटि हेतै छै, अभरत अपने लोकनि, तऽ से अपने लोकनि लिख कऽ हमरा कही, फोनसँ हमरा कही, हमरा कही, निकीके कहियनि या जिनका किनको कहियनि, ओ हमरा लग तक आबि जाय आ ओहि हिसाबसँ हम सब पर बात करबै। हमरा अलभ्य भेटल है अपने लोकनिके सुझाव आ हमर ज्ञान प्राणमे ओ कनि बढ़ोतरिए केलक है, ओकर से यथा सम्भव यथा साध्य ओहिमे उपाय कयल जेतै। आ हम आब आग्रह करै छियनि पत्रिका दिससँ, सम्पादन दिससँ धन्यवाद कहऽके लेल डॉक्टर निकी प्रियदर्शिनीके। आ तदुपरांत से समस्त उपमान जाहिमे पत्रिका आ गोष्ठी दुनू अबै छै ताहि लेल अपन अग्रज रचनाकार से प्रदीप बिहारी आग्रह करब धन्यवाद कहब। एखन डॉक्टर निकी प्रियदर्शिनी। मंच पर उपस्थित उनका हिस्सा चल जाओगा, उनका डॉक्टर हिस्सा चल जाओगा। मैडम डॉक्टर अरुणा चौधरी, कथाकार अशोक, गुरुदेव डॉक्टर केशव ठाकुर, सभागार में बैसल समस्त अग्रज के प्रणाम आ किछु छोट छथि तिनका स्नेह। पत्रिका सब गोटे जनै छियै जे 1905 चूँकि अध्यापनके दृष्टिकोणसँ जे छै भऽ सकै छै पहिने होइ बाद, लेकिन एकटा मानक छै जे ओ 1905 ईस्वीसँ प्रारम्भ भेलै। तऽ हमसब हिसाबसँ आइ 117हम बरख छी। तऽ एहि ई जे एकटा विशाल 100 वर्ष कोनो चीजके पूरा भेनाइ एकटा बहुत पैघ परिवर्तन होइ छै। हम बेसी एखन अनुभव करै छियै जे हमर सबके जे एखन दौर चलि रहल है, हमसब जे युगमे छी ताहिमे बहुत परिवर्तन भेलै, सामाजिक हो, मानसिक हो, हमर सबके अपन जे आव भाव अइ, व्यवहार अइ, ओहि सब चीजमे परिवर्तन भेलै। आ पत्रिका बहुत निकलल छै मैथिलीमे। ई एकटा बात हमरा नीक लगैए जे कहै छै 2-4 अंक निकललै आओर बन्द भऽ गेलै, लेकिन कमसँ कम ध्यान दियौ तऽ कश्मीरसँ लऽ कऽ कन्याकुमारी तक आ इम्हर अगर हमसब गुजरातसँ लऽ कऽ आसाम दिस अबियै तऽ हरेक क्षेत्रसँ मैथिलीके पत्रिका आयल छै। कोनो एहन क्षेत्र नहि छै, अगर हैदराबादके गप सर केलखिन हँ, हैदराबादसँ एखनो निकलै छै, पहिने निकलतै मैथिली पत्रिका पहिल जयपुर, काशी, मतलब हमर क्षेत्र जे मैथिलीके से बहुत विशाल है। तऽ हमरा एहि लेल आह्लाद भऽ रहल अछि जे हम उपमान पत्रिकाके सम्पादनमे सहयोग दऽ रहल छी। आओर एकर हम एकटा बात कही जे हम 2 तारीखके 2 जनवरीके नेपालमे छली, अपन छलहुँ अपन कोनो पारिवारिक कार्यक्रममे, तऽ ओही दिन मीटिंग भेल छलै। तऽ सर कहल मतलब के सम्पादनके कार्य लिअ ताहिपर, तऽ Pradeep Bihari sir, Amarnath sir, Ashok sir छलाह ओहिमे। तऽ पहिने सर प्रदीप बिहारी सर फोन लगेलखिन तऽ अहाँ तऽ नहि लगलनि सरके। फेर नेक्स्ट डे हमरा हमर आदरणीय अमरनाथ सर फोन केलथि, व्हाट्सएप कॉल केलथि जे निकी काल्हि अहाँके बहुत ताकल गेल छल लेकिन फोन अहाँके नहि लागि सकल, से एकटा भार हमसब अहाँके देबऽ चाहै छी जे अहाँ एना नवमान पत्रिका छै अहाँ ओहिमे सम्पादनके सहयोगके काज करी। तऽ हमरा हर्ष भेल जे हम ओहि काबिल छी। ईसब हम एखने योगी सर कहलथि हँ जे एतेक दिग्गज सबके रहैत एकटा अपन नेक्स्ट मतलब पीढ़ी पर अहाँ जिम्मेवारी दै छियै, ई बहुत विश्वासक गप छै। और हम सम्पादन सहयोगक माध्यमसँ कहै छी, मतलब ओ हमरा जे देल गेल दायित्व, ओहि दायित्वके निर्वहन करैत हम ई बात कहि रहल छी जे हमसब एहि काजके बहुत दूर तक लऽ जायब। मिथिला मिहिर बहुत दिन चललै आओर हमसब लऽ जेबै, ई हम विश्वास एहि दुआरे कऽ रहल छी जे हमरा बादमे सेहो पीढ़ी बहुत खड़गर ठाढ़ भऽ रहल छै। तऽ हम जहिया तक सक्षम छी तहिया हमसब करब आओर एतेक एकटा फील्ड तैयार कऽ देबै, एकटा रेखांकन कऽ देबै जे हमर बादक जे पीढ़ी एतै से एहिमे अपने आप जुड़ि जेतै आओर उपमान पत्रिका 100 वर्ष जरूर पूरा करतै। बहुत दिन पहिने कहल गेलै जे मैथिली मरि जेतै। मैथिली तऽ हमरा लगैए जाबत ई सृष्टि रहतै ताबत नहि मरतै। तऽ हमसब ई सौभाग्यशाली छी जे हमसब मैथिली पत्रिका लेल काज कऽ रहल छी और कते लोग जुड़ल छै। हमरा नहि लगैए जे कोनो सेमिनार हमसब आइ हम जहन रजिस्टर पर साइन करेलहुँ तऽ 42 गोटा छथिन सर एखन तक अटेंडेंसमे। तऽ ई एतेक मासमे लोक आयल छै, हमरा सब पर विश्वास कऽ रहल छी जे हमर अग्रज पीढ़ी हमरा पर विश्वास केलथि और हमरा सब पर अब अहाँ सब विश्वास कऽ रहल छी, हमसब जरूर काज करब। आब एकटा सुझाव चूँकि देल गेलै, बहुत सुझाव, सब सुझाव शिरोधार्य छै, सब सुझाव पर काज हेतै। हमसब अध्यापन के काज करै छी तऽ एकटा अध्यापन से पहिने प्री सबमिशन होइ छै, तऽ हम एहि उपमान पत्रिका के पहिल लोकार्पण के प्री सबमिशन मानै छी। एकर बाद ओहिमे सुधार अवश्य हेतै। जतेक लोक जे सुझाव देने छी तकर हमसब जरूर गप करबै अपन अग्रज पीढ़ीसँ, अपना सब हमसब दुनू गोटे जे सब कारण सहयोग चुनू सर छथि या हम छी, हमसब गप करब। तऽ हमरा काज बहुत बेसी सेहो हम स्पष्ट कहि दी जे हमरा बहुत बेसी काज नहि भेटैत छै, भेटैत अछि करऽ लेल। सब कहै छै जे ई कऽ सकती नहि कऽ सकती, तऽ हम पहिल प्रूफ जरूर देखै छियै सर। चूँकि हम एहिसँ पहिने सर जेना कहलथि जे हम मिथिला दर्शनमे, तऽ मिथिला दर्शनमे एकेटा काज हमर छलै, ओ बाँटि देने छलखिन आचार्य स्वर्गीय रामलोचन ठाकुर सर जे अहाँ हमरा कोनो इंटरव्यू लऽ कऽ दिअ, तऽ हम हुनका कोनो इंटरव्यू लऽ कऽ दैत रहियै, तऽ से एकटा काज छलै। शोधार्थीके सर गप केलथि तऽ ओहोमे हम प्रूफ रीडिंगके काज करैत रही, प्रूफ देख लैत रही तऽ सर देखै छलखिन, तऽ ओहिना 10 सेमेस्टर ओहो निकलल छै, आगू निकलि रहल छै। मिट्टी मालीमे सेहो हम तऽ सएह काज हमरा अहियोमे भेटल अछि। हम अपने सब जे हमरा आदेश देने छी तकरा हम शिरोधार्य करै छी। गुरुदेवक आशीर्वाद छै, अपने सबक आशीर्वाद छै। एतबा कहैत समय बहुत भऽ गेल अछि। केशव सर माथ नोचै छथि जे बहुत बाजि देलथि। आब प्रदीप बिहारी सरक देव फेरसँ सब गोटेके प्रणाम और हमरा जे स्नेह देलहुँ ताहि लेल हृदयसँ आभारी छी। धन्यवाद। आब भाई साहब आग्रह करै छनि। प्रूफ वला गप निकी कहलनि हेँ, कहलियनि जे हमरा मन होइए कि जे प्रवेशांक छै से एकटा अल्पख्यात कवयित्रीके कविता छापी जे हमरो नीक लगैत हुए। तऽ 3-4 टा अल्पख्यात छै कविता देलनि। अपर्णा, हमरा अपर्णा के 2-3 टा कविता हमरा बढ़िआँ लागल, तऽ हिनका हम फेर पुछलियनि जे अपर्णा के देखियौ बढ़िआँसँ एकरा छापल जाय। हम नहि चिन्हैत रही अपर्णा के छै, बड़ बढ़िआँ। हम परसू बुझलियै जे अपर्णा के घर चैनपुर छै सहरसा आ सासुर छै अबारी मधुबनी। हम परसू ताबे हमर पत्रिका छपि गेल छलै जे हम कोनो बहानो बनेलहुँ। तऽ से काज हमरो कनि एक रत्ती संकोच है दोसर के संगे काज करब, से धीरे धीरे से सब छियाल है, बात सब बहुत रास बढ़िया है। खूब ई से चंगरियोबै छली है। हिनकर रास्तामे हमर कॉलेज पड़ैए आ हिनकर किताब किताब सब जे अजीत जी दै छथिन से हमरे लग अबै छनि, तऽ ताहि बहाने हमरा पत्रिकामे फायदा भेल विचार विमर्श आज सब करऽमे, प्रूफ सब देखऽमे। तऽ से सब आब आग्रह करै छियनि प्रदीप भैयाके जे अपने धन्यवाद ज्ञापन। मंच पर बैसल विद्वजन हिनका लोकनिके तऽ हरेक आसन मंच पर बैसले रहता। अहाँ लोकनि जे एतेक आदमी छलहुँ से अहाँ लोकनिके नमस्कार करैत छी। 3टा वाक्य बाजब धन्यवाद ज्ञापन करबाक अछि। पहिल वाक्य ई जे आदरणीय अमरनाथ मिश्र जी ई चिर चिर संचित अभिलाषा आइ पूर्ण भेलै हेँ से आह्लादक विषय। ई चिर संचित अभिलाषा प्रकाशने नहि, ओ गोष्ठी सेहो हिनके कहने अपने लोग सुनलहुँ। दोसर वाक्य ई जे कोनो पत्रिकाक लोकार्पण जे होइ छै, मने कोनो नेनाक लेल जे सोहर गबै छी से होइ छै। एखन तक जते अपने लोकनि सुनलहुँ हेँ, हमरा बुझैत ओहि सोहरके बन्द सब सुनलहुँ हेँ। तेसर वाक्य ई जे अपने लोकनिके धन्यवाद दैत एकटा आग्रह करै छी जे एते लोक छी, गोटे छी अहाँ, तऽ कतहुसँ असम्भव नहि छै जे अपने लोकनि एतऽ सब प्रण कऽ के जइए जे एहि उपमान लेल हमसब सोहरे कवि गाबी, हमरा सबके समदाउन गाबऽके। अपने लोकनि बहुत